ताहि दुआरे हम प्रणाम कए कऽ कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्यमे कए देबै। चलू ने जल्दी। चलू ने तहन तऽ धर भर दियौ कहलकै जे- खाय के गेलियै केहन दुनू टा के मारे पीटे क्या मिलानी लेते? रहे आ केहन कटर की भेलै तें नहि बुझल। चलू ने तेरी धर भर छियै धरलियै है देखते उठू ने यौ, एना खून क्या देलकै की हमर की बात देलकै? बुझते अहाँके बेटी कखन बुझेतै के देखलकै हमर बात सुन सभी अरे सुन ना की भेलो देखै छी दशा देखी तऽ की भेलै कथी चारना पड़ा कहलकै घर में तऽ पकड़ू नहि रहू नहि जेतै कथी अहाँके घर वाली लोले छियै मनुष्य छियै बात यहाँ के बेटी नहि सहैया सौसी छियै कि उ छियै कोइ रहै सौस ए एक थप्पड़ जमान भेलै कहियो न मारिए तोहर माय एहन कहे बाप रे आना आना करै छै तही से बुझल एकर बेटी छोड़ देलकै बुढ़िया के कोनो दशा राखना छै उ कहियो सकत देतै ओकरा? सकत देतै? नहि सकत तब एक एक हुथा हमरो लगा देलकै एक नंबर के लड़ाई तू अखनी खा के गेलिन रे खा के गेलियै कहलियै जे छै रोपै लए ई सब बैठल रहे कहलियै माय के दोसर के जीरा छै चुप तऽ देखी तऽ छौड़ी बैठलियै तब मारि बजार देलकै ई सब रहो दब हाथ की खून की का दब कही ने यार हम की कहबै हाँ, ई दू दू गोड़ा है ई एक एको गोड़ा पैसा शरम है बाबू यहाँ का खूब शरम। अपना बेटी के खून यहाँ में का समझाबै तोहूँ छियै। खून न कर रहा खून कर रहा एको रति समझाबै छै यहाँ बेटी आइए के तऽ ये भी अकेली काल्हि ई साँझ भेल कि आइए भिड़त के पटका लगलै कथी लए पटका लगलै हमनी साथ गलिया के कोई कुश्ती पेट अरे अहाँ नहि कह सकै छियै नहि कह हट जा कह नहि सकै छियै चुप ना मारलकै चोट लगल छै से नहि बुझै छियै। अखनियो अंदाज करू तऽ ई एकरा सकत देतै कि ई एकरा सकत देतै कहियो न उ सकत देतै हम नहीं कहियो पापा नहि। रे हम बुढ़िया मार लगे हमरा पहिला देखना नहि छियै हमरा हम नहीं तो जल्दी जल्दी पाई लगे जल्दी मार लगे ओ तऽ मशीन एक रति रसे से जाइ छलै रोपे मशीन घर गेलियै छौड़ा के कोरा के लेना हमरा के दुनू समधी कने खेलियै ओंघड़ा लिए बच्चो सुति रहलै ई छौड़ा ले गेलै खोर जो चढ़सिन आ ताबा उ जनरेटर आला से हेगो कहा कही शुरू छगो ए हम कहै भगवान छी दिन का दिन हमर देह तऽ आइ छै तऽ मोटा देह पर बैल कऽ खसि पड़ियै बैल बैल खसिया मोटा देह आते तते कहै छियै दिनकर बाबा बाप रे केना कहियै के भगवान एको देब यहाँ हमरा कथी कहै छी हमरा की कहै छी जाबो हम दौड़ के गेलियै महार पर से ताबा तऽ गोरगोठिया पर गोरगोठिया चल चलैत रहे तब शुरू रहे हम की करै छियै हम तू के गाड़ि दै कहै छियै छियै, बुझलियै? चलू मारि खा लेतै कम भरुआही छै ई नहि करू। देह दूधा देखै लए केहन छै एकटा टहल नहि करै छै देखी तऽ हैं? की देखी तऽ देह दूधा केहन छै देखै लए देखै नहि छी केहन छै देह दूधा तोर के तो बीच में ढुका दे। बीच में तोहर के कहै छौ झगड़ा नहि केना बुझै छी देखै छी देखै छी बीच पी लेने छै देखै छी बुढ़िया के मारे देखी देखै छी फौजी देखै छी मोहरे आ गेल छोड़ मोहरा गेल छै मारे वाला लोग कहियो नहि मारि लड़ाइ केने छलै अखनी मन खराब छलै सात गोड़ा के एखनी वो हार तोड़ दे सात गोड़ा के मोहरे आ गेल छै रोज ये लगे देखै छी देखै छी अखन तक करी गई गई तो उठा उठा पटकै छौ कथी लए जाइ छी तू के नहि ने जोगी नहि ने जोगी अरे अरे ए चल आखरा बोले ना चलू अंगना स्नान करते तू चल तो ले गया तो तू बाबू हमे ये दुनू गोड़ा के काम नहीं आड़े हेबो जे हेतो से बनाए रहो बैठ के काम कर ओ दल के एक पार्टी में रहा दल के घोस गेल के एहन समय बीतल छलै के बीच में केना करबे बुढ़िया के मुड़ी चल गेल रहे तार में नहीं भेलै छोड़ ना दही बाबू अपना रहै छी तब हमरा के गोदाम से बूढ़ आदमी दुनू के तऽ साइड करै छी अपना भिड़बै थाल लागि जेतै धोती में चलू ने अपने से समझाउ जे माने जे घर में हम बात गोड़ लग के कहै छौ हमरा आइ दुनू टा के लड़ायल सड़ायल नहि हेतौ हम तऽ दुनू के सराध कए देबै। उ सब जड़गर छै सकत हेतौ नहि नहि आयो जड़गर समझी अहाँ ये ले छी ना ना काल्हि ना जड़गर छै सकत हेतौ एकरे दियौ नहीं अनिया ना घरे में चलू चल, ना ए, फरिया चल, ना। चोरी चोरी के लोग तोरी के नहीं जाबै जाओ चल ले हाली ले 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 ने, खून गरम ये भागल छौ तोरा। हमरा आरके बात करै छियै जो ना तू ले अरे हनिया ना। बाबा ते न टीन पुतो घर रहतै चल, चोरी में देखी त सौंसे चोरी ओहिना चौरी वाला देख देखै हवा, देखियौ जोन, ओकरा सब यौ, ताकै लोग छै। देखै छै ताकै छै, एना कहै छै ए, खेती महिना ई सब लोग तऽ छियै। लोग है, एकटा हमर समधियो के इज्जत नहि छै समधी नीक छौ जे बेटी केहन छौ समधी कहू बड़ी तऽ नीक कते छौ बढ़िआँ छियै बढ़िआँ छै आब कोइ और ना खाइ छौ ओ कुछो होइ छै जो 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 तऽ हम घुसकै छियै एहिठिनसँ खेले छै घुसकलहुँ, खा हँ। ले छै घर में उनटे लड़े लगा छै कोन दूटा आम रहै खुसुर छै खुसुर तरमे खुसुर से खुसुर आम दै छै खेलू। बेटी के फट सिना हैं? कोन बेसी आम खेलू आ चूड़ा चूड़ा आओर की खेलू वहाँ देखने रहियै की कहलू ओ ओहि सबके आबऽ दियौ हँ आइ चोरी में जे एना करतै नहि भेलै आ ने यौ बीचमे प्रतिष्ठा छोड़ो- अहूँके नहि यऽ छोड़ो जे छै कनिए हमर। हमरो ने अहाँके छै जमाइयो जे यऽ हाँ। ओहि बीच में ओहो लापड़ थापड़ में देखै छियै लड़ल छै ओकरे की कहबै ओकरो मारलकै अकंठ तंठ लगै ओ छै तऽ बाजै नहि छै अहाँ लग नहि बाजैया लाज से हम की बाजतियै ओकरो चललै भरि हमहूँ भूसा केना चमेटा कऽ मुँह देखबै वला रहलियै चलू घरे में अपन घर के घर बात बात छै छै घरे में बुझि अहाँ लेबै। समझाउ ने जे अपना हमरा अहाँ घरवाली सन के। लोक के घर में बाप एना रे हेतै बाप, तब केना केना के जमानी में रखने रहियै यौ नहि रहै हम तऽ शान टिरबी देख कऽ भागि नहि जाइ छी। रहै एना यौ बाप रे अखन जे रावण देखलियै एहि दुनू सब टा बड़ के हम सब उड़ि गेल हम ई सब। अंदाज के लिए एहि सब देह थर थर जे काँपै। हमर ई मरि जतियै हमर समधिने रहितियै ने हँ तऽ ठीके रहित हमहूँ ठीक कए लेबै से अहाँ हुए दै छियै लाज शरम हो हाथ में। कथी के लाज शरम हेतै तऽ नहि गुण गुना बजलो चल खसि जो पड़ो हाथ में। केना के एहन काम केलकै दुनिया में साउस के कोई मारे छै हम मारि पुतहु के देलियै दुनिया में कोई मारै छै पुतहु के पुतहु तऽ देख सास मारि लिअ पुतहु के लड़िया लड़िया का बेटा जखनिये ढील हेरैत रहियो ने तखनिये मदद तोर झट्टा नोचली बुझली ने हमरा दिल में कते चोट देने छी तू से हम बुझै छियै दुनिया में देखो छोड़ नाम भी कर साउस जमीन। रहै छै माता पिता एक चाट मारियो दै छै ने तऽ ओकरा कोनो असर हाँ नहि हाँ हाँ, माता पिता लेकिन एकर माता मतलब पिता खून के कीर जे मारै छै ने। खून काट दे देखत कि हम माता छो हम पिता छो पुष्टि फूटि जाइ छै फुटि जखनी साउस हाँ ससुर के हमहूँ मारै छै। देखै छी जे पुतहु के मार छै ने आगा भए कऽ जा पानि धुधरू बेमारी होइ छै देखलह कतौ दुनिया में ओकरा वएह जन्म में कोन कोन कर्म भगवान करेतै जे माता पिता के जे कोई मारतै तकरा लाजो शर्मो भेलै केना के हमरा मंगड़ा मंगड़ा मारऽ लगलै पहिले हम मारलियो कि तू मार हम तऽ मार तोरा मारि सकै छियौ मारि सकै छै दै हम नहि मारि सकै छी हमरा हाथ नहि छै भगवान लाजो हो, हमरा शर्मो भगवान हो। अपांग करके ऊपर से पठाने छै ने विचारो हो मन में जे केना के मारै छियै लाज शरम कतऽ से विचार हेतै विचार हम केना छलियै यऽ हिनका केना ई केना छलै विचार हमरा विचारे छै एक एक पाइ दू तीन गो गाड़ी की चलि गेलै कि कपार पर चढ़ि गेलै लोग चढ़बै पथारी ने। नहि भए सकै छै हम बाप दिन के नहि खेत रोपने रहियै हमरा बाप के दसना के कोनो चीज के कमी छै तऽ हम खेत रोपै दसना जेबै के नौकर बाप रे, जकाँ 50 बीघा। हमर बाप 10 10 टा नौकर राखि लै छै खेत अरे रोपै लए। बाप करोड़पति हाँ। तोरा कए देतियौ दस दस टा नौकर रहितियौ ने तऽ 50 लाख गनि कऽ कए देतियौ से गलती हमही केलियै तहन हमर बाप नहि करि देलकै की आ हमर गलती स्वीकार करलक हमर बाप की लाज नहि छौ निर्लज के जनमल छी पतित खोर के जनमल छी हैं? लाज शरम तोरा हेतौ कतऽ से बाप जेहने पतित छौ निर्लज एना वगरना छौ अच्छा ए, छौ फट फट चुप फट चुप बड़ हमर बाप निर्लज ई सब बड़ नीक छै निर्लजिया के जनमल निर्लजिया नहीं तन अभी तू ये निर्लजिया आ निर्लजिया के जन्म एना वगरनो छै 6 महीना से चाटे छौ दुनू हाथ तरहथी भिरा के ओते हमर बाप देना छै देना छै तऽ चाटे छै कथी देना छौ ए झोली उड़ते एली कत कहाँ से भाग पड़ा के एली हमरा घर कत देना छौ गोइन के टका हैं क्या टका हम देलको देना गोइन के छै हम हम ई देना के देखलक हम देखलियै के देखलक देखलक कोई गाँव समाज देखलक हमहूँ टा देखलियौ गौवा समाज से हमरा कोन मतलब छै देखो ने देखो जो ने टका बेटा देना छी 5 जो लाख ने बेटा के पुछियो देना छौ कि नहि देना छौ गड्डी जे लेना के? छौ चोरबा बेटा चोर छौ देखै छी ने चोरबा हमरा ठेक तोहर बाप नहि छै चोर कथी छौ ने चोर छौ निर्लज हमर छौ ने तोहर बाप चोर कथी? नहि छौ कथी नहि छौ चोरा चोर। भागि गेलो धारे चोरा कात के कहिया छोड़ि कऽ खतम भागि करै गेलो। छलो तऽ बाप नहि देखलक हमर देखी बेटी ने केहन धारे घर कात मे छोड़ि कऽ छै। भागि गेलो या जे गाल कते बजबै गाल दुई लाख- ए, लाज होइ छौ तोरा मुँह में बजै 2 लाख टका लए कऽ भागलो आ देलको तऽ घसिया देली गरमे देली पौकिट कऽ अखन दे हे आ ओते गहना गुड़िया सबटा भौजी के चोरा के लए देखो गेली। बाप रे कहियो देखलियो एकटा टोमोटा में एलही पिन कऽ हैं? तऽ तू एहन देने छी तू एहन देने छी की हमर जानै बेटा छी? देलकौ हमर घर वाला तोरा बना कऽ देना छौ हमरा एकटा बेटा होल ओकरा बलियो ने बना के देना कथी लए दौ हमही दौ बना कऽ तोहर बाप झोल उड़ा देतौ की हम दौ मोगी देना छौ एकटा झोल उड़ा दे बलियो टा बना कऽ बेटा कऽ नहीं देते देलकौ? तोहर के देबो चाटे ल बना के देते तोहर के चाटे ल बेच बिकेन के चाटे ल अपना चाटि कऽ बाप भैया वगरनो जे हमरा संपत्ति पर चाटै छौ हाँ चाटते की कर सकबी हे तो कुछो कर ला बेसी लबा नहि लबा कर नहीं सकबी कर किछो तो मुंह करऽ। पकड़ के थुइर दो निर्लज पतित लोग की करे छै ओकरा छै की कतौ बाते बड़ा गेलै पतित निर्लज लोग। हमर बाप बाप बड़ निर्लज पतित पति बड़ निर्लज बिसरि गेली खेत कमाइ बिसरि गेली दुनू माय बेटा बिसरि गेली खेत कमाइ निर्लजी निर्लज्जा संग हम लगब पति खोर के जनमल से हम लगब लगब पति तनिया से नहीं लग नहीं लगबे तऽ लगब। ठीक कर देबो निर्लजी से लगब हेमारी फुटि निर्लजी संग जेतौ। निर्लज हैब पति देहाब हम हमरो इज्जत बर्बाद करी तो जोन ना नहीं लगना मुँह इज्जत बर्बाद होइ छौ जोन ना भाग ना हमरा लग से दूर रह ना सटिया आबै छै हमरा लग मेकअप नहि छौ तऽ आबै छै हमरा लग अभी तऽ फिल्म शुरुए भेलो टेलर अखनी बाकियो छौ अंगना मे रामलीला महाभारत अखन शुरुआते भेलो अंत हेलो अखन बहुत बाकी छौ बुझली ना आब देखैत रह केना केना होइ छै अंगना मे लीला ककरा बिरनी खोता मे हाथ डारली बुढ़िया तू तू चिन्है नहि छी के छै फूल छौ अभी तू रुक कुछो नहि भेलो अखनी दुनूटा बाप बेटा आ माय मिलके जे मारलियै माय बेटा इलाज करबो दुनू के तू देखी ना आब हमर नाटक शुरू भेलो केना केना नहि कुछो कहै छौ तऽ दुनूटा सैप सनकि गेल छियै कहै तू छै बड़ नीक छी तू बड़ नीक छी गे। कहै छै कि आइ ने काल्हि सुधरत हमर घर परिवार तर तू नहि सुधरै वाला छी अगर तू हमरा घर में नहीं सुधरबी तू तऽ गिरगिट जकाँ रंग बदलै छी जहिया से तू हमरा घर एली तहिया से सत्यानाश कए देलही। जहिया से हम तोरा लेलियो ने तऽ हमरा बजल तऽ कंठ फाटि गेल सत्यानाश कए देलही हमरा घर दुआर के हमरा संपत्ति के सब किछ के झौरा उठा के रख देलही तू जौरा नहि भेलो और बाकी होइलो छौरा तोर संपत्ति बेच के चाटि लेलियो ककरो में की ककरो और लाज जानै नहीं छी रहल। गै निर्लज्जा की और और अगर तू की किया रख गेला खाली किया हाथ रखने के हमरा? बाप के की देलक? दादा छै हमरा की तऽ न छै हमरा लत देखा दे देखा दे हमरा हम जतऽ जाइ छै ततऽ अरै छी बड़ी भागमंती छै जतऽ छै तते और रहि गेलै छै जेना कहियो देखने ने रही एकटा धिया पुता भए गेलै आ सिंगार पेटार देखी कते कते महग के लगै छै जेना लगै छै हीरोइन बनतै फिल्म मे हीरोइन जे रहै छै ने से बनतै हीरोइन नहि छै तऽ हीरोइन छै कोन कमी छै से हमरा। कहियो बाप राज में नहीं ना देखने रही हाँ, सिया राज में एली तो देखै छी ससुरा राज में आबि तोरे बेटा कीन के दै छौ के दै छै दोसर तोरा दै के छौ तऽ अपना एकटा पराग चाटे लए पैसा भेटबे ने करै छौ हमरा से आबै छै हाथ फैलाबै लए। तू कतऽ से लाबै छी जाइ छी कमबै लए हमर बाप नहि छै जे बाप करे तो एहने कलर से न दासा हमरा दुआरि पर ओगरना रहितियो बैठल रहितियो हमरा खातिर हमर बाप ओगरने छै तोरो की की लगा के दुनिया में सबके बेटी छै ने सबके बाप ने ओगरना रहितियै ओते लोग के बाप के क्षमते ने हमरा बाप के ओते क्षमता छै बुझली ने खूब क्षमता छौ खाय के तऽ उपाये ने छौ बाप के जेना ओगरना छौ खाय खातिर आइ हमर नाचे बाप- तोरा सिंगार पेठार आनि कऽ दै छौ तोहर बाप दही ने हमर बेटा दै छौ आनि कऽ दही ने हमर घर वाला दै छौ आनि कऽ जो ने तऽ जखनी बेटा एकदम से अन्ना अन्ना लगबै छी मेकअप कए कऽ बैठल जो रहै ने ये जो ने बेटा के पूछे छै कथी लाइक के देलहुँ हमरा झांसी करानी नहि बाप रे बाप देखी गौ मैया सब गौ मैया सब देखी ठोर तऽ लगै छै जेना कि जे एकदम से छागर पाठी काटि कऽ एलै सुरैर गेलै खून सुरैर कऽ आयल छै तेहने लगै छै घरवा सिनूर कतऽ चलि गेल? तब हम लै छी लेबै नहि देखी कते महग महग के चीज छै बाप रे ई तऽ 5-5 हजार 10-10 हजार वाला चीज छै गो बाप रे गो तब नहि छोड़ा घरमे पलक फिर ओकरा टका नहि रह दै छै कुछो खाइ लए आ लै लए लगेबै नहि जाबै एते ताब हमहूँ लगा लै छी की करबै बाप रे बाप देखी केहन केहन महग छै मांग भी तऽ नुकिया नुकिया राखू नुकिया नुकिया अनो ने छै अनो लए कऽ चलि गेलै कहियो ने लगन छै बात जिनगी केना लगबै छै आ नहि लगबै छै लगा लै छै खूब हबर हबर कऽ हेतै तऽ बजबो करलै बजतै कथी लए कहियो ने देखने रहियै केना कऽ लगबै छै नहि लगबै छै जाबै तऽ ता हड़बड़ कऽ हौसलै छियै कोइ छेबो नहि केलै जे कहतै एना कऽ लगा ले बुढ़िया गे छोड़ो ने आबै छै अखनी जे कभी कनि देखा देबो आरे जेना लगै छै कि हाँस के अंडा रह देखी गुलगुल करै छै आ एही लए कऽ एना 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 करैत रहै एकटा हमहूँ करै छियै होइ छै कि नहि होइ छै गो बाप गो ई हमरा नहि हेतौ गो डरे होइए गो की छियै नहि छियै गो पल पल करै छै कोना गेली कोइ छेबो नहि करै अङ्गना ककरोसँ पुछबो करबै आ देखैत रहै छियै एही लए कऽ एना एना करै छै करै छै मिलै छै कि नहि भेटबो नहि केलैए कतऽ छै आ नहि छै एको बा ए ए आँखि नहि देखने रही कहियो बाप जिंदगीमे गौ सब हमर क्रीम क्रीम के की दशा करके गे ए, ला, देखना नहीं रही कहियो कहियो नहीं देखने रही आँखि नहीं देखने रही हमरा कहै छी हमरा आँखि नहीं देखने रही कहियो कोनो चीज के धौर लेली मुँहमे भूतनी जकाँ अपना ढोर छी ने हमहूँ ढोर लेलियै ढोरबै ने तऽ की करबै लाज नहि छौ झगड़ा के लिखत में तो हमर सामान छुबै छी निर्लजिया लेबै ने तऽ आ तोही आनै छी किनका नहि की भेलै टाटा कथी होइ जाइ छौ देखियो ना माय के मुंह बहुत सुंदर लगै छै गै एहन के उठा पटक मारि के लिया तब ये एहन के मेकअप ये केली मुंह में के और के लगा देलको के अपने से लगेलियै अपने से बड़ी नीक लगै छै माय के सब दिना लगा लेबी से नहि छै कीन के देना सब दिन लगा लेतो देना रे कीन के गै, तोरा जखनी बाबू देख जाओ ना तऽ भरिसक घर अंगना छोड़ के भागि जेतौ चिन्हबे नहि करतौ ओ के छियै नहि छी अखनी जे तू लगे में देखै छी ने अथी देखै में लगै छी कहाँ से माना दै छै ला दाना देखबै कनी कथी ले देबो से की देखबै कथी ले देबो से दै छै अंधून घस न तू गे अपने ठीक भए जेतै ला ले जाओ ए मुंह के लागल मेकअप करे एना कथी मस मस करै छी आँय रो तोर माय कतऽ गेलो रे सुझै नहि छ खूब सुझे सुझे छै केना के नहि मायके नहि देखै छी देखा नहि छै बुढ़िया के से कतऽ गेल अखनिये बूढ़ भए गेलखिन बूढ़ न भेल छै तब ने चश्मा लगने छै ओना माथा पछे माथा मुंह घुरा के देखते या तब देखेते या उ के छै रे नहि चिन्है छी हम उठि के आयल छै आँय? नहि चिन्है छी केहन गेली बना बैठल छै बड़ी काल। तोरा गाम के छियै ले ठीक छै खाना पीना खाए दे रह दे समझी को ना माय छियै कथी लड़ाते छै एकरे छियै माय छियै गो श्रीमती माय छै रे नीक से चश्मा उतारि के देखी ए तो उ मुंह के उजर लग जो रे एकरा के लगे तो ई हैया पुलचब ई देलकै ध्या के एकदम गदमिसान केलकै ह तऽ हम दै छी नहीं नहीं एकटा बात लेकिन माना पड़तो अखनिये एक घंटा पहिले क केहन रूप उठा कसना पटक रहे? भेलै केहन रूप कसना रहे? मिलानी देखी कते छै मिलानी मिलानी देखी कते छै देखी ओहो हनुमाने औंसै जो छै। गाया मुहेटा ताकै छै ढन ढन ओहो हैया बड़ी औंसै नीक छै, लगै छै ओहो ओहिना औंसै कहै छै। छौ गे। है बड़ी नीक छै तऽ नहि के कहै छौ नहि नीक छै मिलानी छ की हँ छै मिलान ठीके छै अहिना मिलान से रह नहीं मिलानी छै अखनी एलियै तऽ अहाँ का बात के चलै छलै कटिंग आ मिलानी एहिमे चलै छलै तऽ ए भए गेलौ सब तऽ लगा देम आब जो से भए गेलौ जो ना दखनो नहि चमक ए। लगा नहि छै ओ सब कुछो कुछो लगा ए। नहि छै उ सब तऽ आइ काल्हि जुग जमाना के छियै नया धाया छियै अरे एक तऽ मोन हम भेलै ओकरो कहियो- लगा लेलकै तऽ कथी भेलौ जिसका आबै छी कथी लए अरे चुप ना बूढ़ सूढ़ के वएह काम छै हमरा टोल में रहे ना एकटा महाधनिक धरबार रहे ओकर घरवाली बूढ़ रहे बुझली वही कतका वही कतका टोल में तू हाँ। चिन्है देबी ओकरा हाँ हे तोरोरे के तुरिया रहो तोरोरो से बेसी बूढ़ रहे हाँ उमरगर छै ओ। हाँ आ बुढ़िया के लखवा मारि देलकै ने तऽ ओकर घर वाला लिपस्टिक लगा दे ठोर में हम देखलियै ने कहलियै भैया हो अथी काका हो से एना एना किया बात कहलकै रे नहि बुझै छी सबके सेहनता छै ने ए जब हम लिपस्टिक लगा से के नहि यदि कहै मेकअप छै। सेकअप करब श्रृंगार करब घर वाला हाँ, हमरा रहै छै। मानत नीक से चाहत लेकिन कने उमेरो पर है ख्याल करऽ ओकरा पड़तै। तऽ एक भगा भए गेल रहै तब ओते करै छै ओकरा तऽ लकवा मारने रहे रे एकरा कथी मारना छै ई नहि भए सकै पैरालिसिस की रे कुछ लाज से कुछो बजै छै तू तऽ और ओकरा तते से ई काम जिसकाबै करै छै कथी ले? है तेरी मां माय छै हमर केलकै नहि कोनो उ तऽ बात नया धाया छै तऽ उ नहि आइ काल्हि बजै जुग बाबू, जमाना लाज होइ छै अनुसार ओकरा, चलै मायके छै। लाज होइ छै नहि बजै आ ई जे उ चिट फटार भए जाइ छै चिन्हैयो लए बिसरा जेबै तब केना हेतै आँय धीरे धीरे अखनी सामने मे नहि चिन्है छियै तऽ हम चौक मे केना धीरे चिन्हबै? धीरे रिवाज पड़ि जेतौ देखऽ लगली ने मेकअप सेकअप तब नजर पर टिक जेतौ उ ब- उ बात दिमाग से हटा दही तोरो कहै छौ ई चीज ओकर नया धया लोक के छियै बेटी पुतोह के छियै वही से मेटेतौ यार देखी कहलियै मेटबै ले फिर जा ने मटिया तेल मुँह में लगा लिया कने छोड़ा नहि गे लिअ। माय गे साबुन से धोइ साबुन से साबुन से खूब ए चंदी कथी के फस गज भेल फेरो कहुना केलकै है नहि नहि मिलानी छै खूब दुनू सब पहिने रहबै समझी मे ई केना भए गेलै चित फटार भए गेलै पुष्टि फुटि गेल मारलकै तऽ अथी थाल लगलै ताहि पर मारि केलकै लड़ाइ बोली में लाइफ नहि छै एको रति ए शरम नहि होइ छौ सौ सियोत केना के एहन बात बजै हम ओकरा कहाँ ए, मजाक करै छै, धिया पुता छै तऽ बात बुझऽ पड़ै छै। रे। नहि लगैत रहै तो अहाँके गाममे रहै अहाँके बेटी एते चीज लगबै छलै कते चीज कतऽ से दैत हेतै सब दिन बचपने से और दोसर कोइ छलै लगबै बोलो सब मुँह के सफाई बड़ी बढ़िया यहाँ देखियौ आब की ई तऽ कहबै हमर बापिया कीन कऽ देने छै से ओहो हमही ने नहि आयल रहियै झोड़ा मे पैसा एतै से गेल हेतै नहि तऽ पैसा के पूछै छै नहि से तऽ नहि पूछै ठीके बात लेकिन भए हे, गेल। मिलान दै नहि रे छै। दै गे फुलचोरी चलिया लगा दही हम तऽ देबै तऽ कथी हेतै? इएह लगा दै छियौ चलिया लगा छोड़ ने दे दही जो। भाइ लड़ाइ तऽ जे ना होइ छै हेबे करी इएह ने लेकिन लगा दै ओना छियौ नहि होना छै बेटी पुतोहु जकाँ छै रहए ने दियौ कखनो लड़ाइयो होइ छै उ तऽ रहै छै लेकिन बुढ़िया के सोचना चाही ने हँ बुढ़िया के सोचना चाही ने ठीके छै। चलू अपना के जेबै चाह पिए ला। हाँ चलू ने जा पड़तै साँझ के चाही मिलानी से रह एकरे से हम तऽ मिलानिये से छै पापा, बुढ़िया नहि रहै छै मिलानी से। कनि तू ही सही ने ले तऽ हम नहि सही अगला ढह दे। सिंहासना पाड़ा नहि जे दुनू टा करबा उठा करा रे भिड़त। कहू तऽ चारू भर लोग एकदम से चोरी कर्मा देखै न छै। तोड़ै चले कि हमरा कहाँ प्रतिष्ठा नहि छै? गैरो बात देलियै जे की देखै छी तोरा अङ्गना मे नहि तऽ धिये पुते अंगना मे बुढ़ लेल नहि होइ भए छै, गेलै चौरी मे नहि ने होइ छै। तऽ बुढ़ लेल ने कहऽ पड़तै। चलू चौक दिशा जा पड़तै। गेलै चलि गेलै बिलठौआ बना गेलै। बिलठौआ के लादो नहि छै बात केहन छै, चिबा चिबा बजैत रहत। ए, कोन बिलटौआ? टोल पर हाँ? टोल पर लोक के कहै छी। बिलटौआ नामो होइ छै? होइ छै ने तऽ सब चीज बिलठा देलकै बिलठौआ ओकरा ने छान कर डेरी दुआरे। के छियै ने बिलटौआ नाम? नहि नहि बुझबी तू, ओते दिमाग रहितियो तऽ बहुत अगाड़ी बढ़ल रहिती। सहिए बात कहै छी। कोना छौ? हँ की भेलै बिलटुआ? अपना अंगना मे कुछो भेलै? वएह एकरा से हम पूछै छियै, के नहि छी? कहाँ कुछो भेलै अपना अंगना मे। तऽ ककरा हमरे माय नहि छै? हँ। हमरे माय कहै छलै जे कलरबा के बेटी, हिनके बेटी के कहै छलै कलरबा के बेटी, भिखमंगा के बेटी, बिलटौआ के बेटी, अनकर डेरी दुआरि ओकरो न रहै छौ, नीक नीक चाटे लए बैठल रहै छौ। कहाँ कुछो भेलै? नहि कुछो भेलै, वएह कहै छै। माने उ तोहर माय बजै? हमर माय कहै छलै। माने ओकरा कहै छलै। लड़ाइ नहि ने भेलै? ओही पर उ आ बाप रे घोर भए जाइ छै। ने लड़ाइ नहि अरे भेलै। फुलचोभी गे, जे ओते बात हमरा कहै छलै तऽ तोरा लड़ाइ झगड़ै के कोन वएह मतलब? बात हम कहलियै तोरा बाप जे कने हमरा गड़ पड़ै कते दिन छौ। से पोसि पालि कऽ जमान केलका, बियाह केलका, से दुख सुख हमर काटि कऽ ठड़ा से केलका, बात तकर नहि हमरा छै। बात कह देबै यौ? हम सब- जी तलाश रहबै बात कह दै छी। हँ हम समझी बाप तोहर छियै। ओहिने छौ तऽ तोरा लगै छौ कथी लए? कथी? समझी छियै कहै छै तऽ कोन कथी? बात छै? हमर बाप समझी नहि छै। छियै। कहै छै हमरा देखियौ, मजाक से कहै छै, बहुत बात कहै छै तऽ हम जहिने कहाँ करनी कान पात तहिने दियै? बहुते बात चिन्ह कहै बाबू। छै। तऽ हम तऽ ठीके लगैया हमरा। हँ जहिने करनी तहिने भरनी, जेहन छै तेहन कहलकै, कोनो गारि बेटा कहलकै? कहलकै ओ हमरा ने कहै छै। आ दुनू समधी समधिन मे चलै छै, बहुत बात है। अनकर चाटे द्वारा इतना छै तऽ कोनो गलत कोनो बात गलत कहलकै? कहै छै उ? कलरबा कहलकै तऽ कोनो जे हम गलत बात अपना कहलकै? मोन से बिलटौआ छियै। कहलकै तऽ कोनो बेजा बात कहलकै? आँय? अपना मन से कथी छियै के ने। हमर बाप नहि बुझै छै ने तोरो कहै छै तऽ, लेकिन अच्छा, हमर नहि, बेटी- चुप, हल्ला ओकर नहि कर। बेटी फुलचोबी बहुत बात बुझै छै, ओकरा जवाब के की सवाल करबै दए आब? लै छै, बुझली ने? सवाल- क्वेश्चन के आंसर दए लै नहि छै। ओकरा गारि पढ़लक हँ? हँ चुप ने, कथी ले चार्ज खराब करै छी बैटरी के? एकर खाइ छी से पचै चुप, छौ। तू नहि बुझै छी, तू बस कर। हमरा खूब नीक लगैया, हम अपना मन से छियै ने गे। और रहबो 2.5-3 महीना लगभग। की तहिना राम आ तोरा जे कोई उंगली देखे देन तकर उंगली तोड़। माय जे हमर कहैत रहै छै कलरवा के बेटी, चटनमा के बेटी। हाँ उ मजाक से। हँ तऽ अही सब पर कहै छै। हम उ कुछ कहि सकै छी? हम कहबे न करै छी, वही खातिर उ कहै गारि छै। पढ़ै छै, ओकरा देखै छै जेहन तेहन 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 हाँ, बात कहै छै। उ कहै छै जे हमरो टोक दिया, हम ओहने आदमी छियै। हो न तऽ हम बहुत बात कहि न से सकै नहि छियै। यहाँ तऽ बड़ी बढ़िया तब आदमी छै। फेर- अहाँ से तो हम कथी सही कहली पापा। हाँ। तू सही कहली, शायद ओकरा मन में तोरा बजबै के फाटी। हाँ। तू मन पर आ गेल छौ ओकरा। आ 2 महीना रहबै ने तब बजा भूखी कते धन संपत्ति बिलटेलियै से के यहाँ? आब कहै छै तऽ बिलटेलियै, राख नहि छियै, सबटा दए देने छी। 2-2.5 बीघा बेचना हेबै। फाजी। आँय? फाजी। तब कहै छै बिल। हँ फाजी, उ सब तऽ नहि हमर बाप के लेने। तऽ ओहिना छौ दे लोक खाली नाम बना। हमर वएह छियै। भीख मंगो कहलकै ठीके कहल। केना नहि कहलकै? बढ़िया कहै। परछटो कहलकै ओहो ठीके एक कहल। नंबर के बात। किदन समझी हमरा टोक दिया। ए, यौ। हमरा पाछू तऽ ये। बेटा छै समझी। ई हँ अहाँ कथी पापा के माथा चाटै छियै? ए, नीके गप उ कहै छै। हम की तऽ। कहलहुँ उ बाबू, तऽ देखियौ। अपना जानि कऽ हमरा अपन कहै छै। माय बाप कलर मछो से तऽ नहि कहै छियै? देखियौ फिर के कहाँ छै कलर हमे मछर अरे हमे छै? छियै ओकरा कहै वाला माय बाप ना के। कथी ने कहब? आ तब देखियौ तऽ कहै छै। बुढ़ लेल के काज छियै, हमरा कहै छै। हमरा आरके चलै छै, समझ समझिन छियै, काटै छियै हमरा आरके। हमर बापे ने ले लड़ाइ नहि करै छै। बाप तऽ छुतहर छै। ए, तोरे माय छुतहर छौ, पटियाबै के कोशिश बाप करैत रहै छै। छुतहर छुतहर छौ या बाना माय या हमर लफंगा तेहन नहि लुच्चा छै। के। जवानी में खा गेलो, विधवा भए गेल छौ, राण मसमात भए गेल छौ बा। तऽ अहूँके माय कहियो भए जाय। कथी ले भए जेतै? ओहन दिन नहि एतै। देखब से। हमर माय सती सावित्री छियै, अग्नि परीक्षा दे वाला छियै, ओहन नहि छै। बाप रे, हाँ। केहन अग्नि परीक्षा देलक, सीता महारानी चलि सीतो जेतै। महारानी के बड़का सीता महारानी छियै, एहन नहि रहतै सब चीज खा पी के बैठ जेतै चटन में। हम नहि देखलियै सीता बिलटौआ। महारानी एते काल कुकुर रहै छै। बिलटौआ के बारू बोली केहन छै? छोड़ ने। बोली के। बिट्टुआ बिट्टुआ कहै छ बिट्टुआ के भेलै की कहाँ कुछो भेल हँ तऽ आब ओ बात सब गेलै छोड़ न अपन अपन काम कर न हमरा नहि नीक लगैए साँझ बिहान ई बात सब जाओ ने तऽ भने ओना रहिए तऽ एना कतऽ एलियै वएह चाह पीबै तब जेबै बना के फूल चोभी बनबै छै बैस बाप रे बाप मेकअप में ये भीड़े छै तऽ 3 घंटा ठकिए लगी छै। ई बहुत कम पड़ै छ बस 10 बजे बैठे तऽ 5 बजे उठै छै एकेटा छलै ने तब जाबऽ सूरज उगै छलै तऽ सूरज के डुबाइए दै छै हँ वएह बाते छै डुबेबै ने तऽ रहि गेलो कुछो करै लए छै करै लए बहुते चीज बाकी छै अहाँके कथी जरैया देह कतऽ सेहनता मेटतियो तो ते नहि हमरा कीन कऽ दैया सेहनता मिटा दै छै र र र शौक में संक्रांति दिया नहि नेस देलियो हम तऽ कहना रहियै। देखै छियै के नेसै छै से बाप के मरद है तू बाप के मरद है तब इएह खेलहा पिलहा तऽ भीतरी हमरा तब बाप से के कोनो बेटा छै आँय हमरा बाप के घरवाली छै माय रहे मरिए गेल हमर बाप के जते धन सम्पत्ति सैटा हमरे हेतै हाँ तोरे नाम पर नाम सारी हाँ, कए वएह के दए बेचबै वएह से मेकअप किनबै तैयो ने गरीब रहबै बुझली ने अखनो 10 बीघा हमर बाप के मोन छै ओहिना केहन छै एकर मोन केहन छै एहिना मे ससुरा बस दुलारू बेटी नहि ससुरा बसै छै आ, नहि बसले तऽ नहि मन बसले के लत कर कनी ककरो पुतहु छी आ ककरो घर वाली छी बेटी नहि छी तू दसना के बेटी छी तऽ अपना गाम मे रहबी तू बेटी एहि लोक के गाम मे नहि रहबी ए, छौ तऽ बेसी नहि छुपा बाजू नहि छौ तऽ अहाँ। बिका नहि कहि देलहुँ अहाँ बेसी मुँह के फालतू गौरिया नहि करू सबके छै। हमरा रीस उठल तखन खेते से अखनी तक ओ सबके छै एक घंटा धिया पुता भए गेलो कुछ दिन मे दूओ टा चारिओ टा हेतौ लेकिन सिंगार पेटार दुई नाथ के छोड़ी कथी जोका लए नहि करबै? कर हमरा घर वाला नहि छै से हम सिंगार पेटार नहि करबै राति छै कनी रात एक रति सिनूर लगा लेते भए गेलै एकटा कथी चूड़ी लए कीन लगेबै लेते हमरा भए जे गेलै मन तऽ से करबै जाबे तक लोक घर वाला रहै छै ताबे तक कहै छै सोलह सिंगार करबै सोलह सिंगार हम करबै गाम घरमे लोक जुम्बे करतै 15 टा सोलह सिंगार सिंगार हेतै करतै तऽ की भए जेतै घर वाला छुटि जेतै 16 टा वाला 17 टा 18 टा करबै लेकिन करबै कथी लए घटेबै नहि बढ़ेबै आर हम जादू सब जाने आ तेर हम जादू जानै छी तें ने ले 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 सब जादू निकलि जेतौ तोहर निकलि जाइ छै खम खम करै छै खम खम हमरा तऽ ई बुढ़वा नहि रहितियै ने एहिठिना ससुर हमर तऽ एकरा एक कदमामे दैतियै बापसँ भेँट करा कहलियै धू बाप छै ये की मारबै लोक की कहतै बर्दाश्त कए कऽ रावणके शान्त कए कऽ भीतरीमे राखि दे न तऽ ई बेटा छै बाम जायवला बर्दाश्त करैवला बर्दाश्तोके एकटा सीमा होइ छै हमरा सामनेमे हमर मायके हाथ छोड़ि देलकै उठा कऽ पटकि देलकै गदाके हमरा हाथ छोड़ि देलक बाप रे बाप करबै तऽ करबै की? लोक जे नीक कहितियै ने तब बड़ी मजा रहै तब एकरा नतीजा हम चढ़ा दैतियै जो जेहने करबी तेहने फल भेटतौ राम खेलन रे एतो एना बैठना से गुजारा चलता हाय मन तीत भए गेल छौ हमरा कथी ल घर परिवार नहि रहतौ देखै छी ने सब जना झैं झगड़ा झैं झगड़ा होइ छौ हमरा एको दिन मन लगै छै उ टेंशन तू नहि ले खेतो भए भए गेलो रोपल तऽ आब जे दू पैसा कमेबी नहि ट्रैक्टर वाला के जोते रहि गेलो उ की कहै छै जे जन सबके बोनि रहि गेल छौ तब अपनो फेर खर्चा बर्चा चाही कहली छौड़ा बच्चाके लए देबै बाबा धाम तऽ फेर पाइ कौड़ी चाही ने चाही की पैसा तऽ चाहबे हर काममे पैसा चाही तऽ एना तऽ घरमे एना होइत रहतै हम छेबे करियै दुनूके सिद्ध केने रहबै हम आ तोहर ससुरो रहबे करै छै तऽ दुनू समधि रहबै खेत पथार जेना छै घुमि घामि लेबै आब तऽ 2-4 महीना काम तऽ नहि छौ तऽ तोहँ चलि जो 2-3 महीना भरि काठमाण्डू साउन भादो आश्विन कार्तिक 4 महीना हँ तऽ 4 महीना तब धान तान कटऽ लगतै तऽ कटेबै तऽ जने तनेसँ तऽ फेर लेकिन आबऽ तऽ पड़तौ दान दोबन तऽ करबऽ पड़तौ जाय लए हमरा नहि छै टेंशन कोनो हमहूँ चाहै छियै कखनी घरसँ चलि जेबै हमरो छुटकारा भेट जेतै दू पैसा कमेबै लेकिन बात रहि गेल छै बुढ़ियाके बुढ़ियाके छोड़ि कऽ हमरा जायमे एते कठिनाइ बुझि पड़ै सुन ने छै तोरा एते कहै छौ, मुश्किल सेब लगै के हम छै सिद्ध कए देबै सेब के तोहर कखनो ब्रेन घुरि जाइ छौ हँ सेब के नहि सिद्ध कए देलियै तऽ फेर कथी लए बुढ़िए के लगबी सनकुट करे लए ओकरा छोड़ि देबी तू बुढ़िए के ना, सनकुट नहि करे लए हेतै ने, आब लगबी तऽ काम के महीना रहै तऽ कुछ खटपट या ना ओना होइ छलै आब से नहि ने छै बुढ़िए कहबै जेना रहै ने राम जो तूहूँ एक महीना खेप आग ओना से जो तू आबिह तऽ अपन एतै नहि करतै लड़ाइ झगड़ बुझली ने आ फेर दू पैसो चाही ने पैसा तऽ चाही कोनो भी हालतमे पैसा चाही किएक तऽ ओ पैसा रहतौ तऽ आब धानो तानो जते छौ ततबे साल भरिके खर्चा तऽ माचरे छौ धान कहैत रहियौ तऽ देलही ट्रैक्टर लगा कऽ बेच देलही अब की करबै जतबे सड़तै ततबे ने काम तऽ राखबही करऽ पड़तौ ने काम बैठल रहबी तैं तऽ नहिए कतौ जाइ तने छी सुन न। कमबै वाला लोग तू बैठल रहै छै, बस से 2000 टका लगबे करै छै भाड़ा दुईटा सीट पे एके गोड़ा के बैठा दै छै 2000 लगै छै तऽ आब बसके रस्तो कने खराब छै कोनो रोड पर पहाड़ झड़ि गेल छै किछो भेल छै तू की कर तऽ प्लेने से चलि जहाज प्लेन से बेसी पैसा लै छै कहाँ लै छै बेसी पैसा और 4000 टका लै छै 35 से लै छै अपना आरके अपने अथीमे ने छै हँ, अथी, अपने गाँव पर एयरपोर्ट तऽ 35 से टका लेतै तू जहाजे से चलि जो आ ओहिठिना ओनू से आबऽ लगे तऽ जहाजे से चलि आब जहाज के एक दिन मे हेतौ फिक्स टिकट नहि तऽ आइ फोन करबै तऽ बुझही ने आइए साँझमे जेबही से आइ नहि जेबै काल्हि जेबै तऽ फोन कए कऽ तू बुझही ने टिकट ओके हेतै तब ने भए जेतै कोलका लेल तऽ भए जेतै नहि होइ छै आइ काल्हि ओते पैसेंजर हे तऽ तू फोन कए कऽ तू बात कर तब चलि जेबै तब कथी करबै घरमे अना सुन ने मैं आ गए अनिया बाबू ओ की कहै छै जे लड़ाइ झगड़ वाला बातचीत छोड़ि दे आब घरके स्थिति केना छै फोन ककर गेल छै ओ की कहै छै जे ओकरा कहै छै जो काठमाण्डू कमाए या दू चारि महीना की करबी आब घरमे लेकिन तोहूँ तोहूँ कने समझा दे गई तोरा खातिर मैं हमरा डेग नहीं उठे छै बुझली पुतोह तोहर बदमाश छै ई बात हम बुझना छी तोरा एकटा बातो कहतो मैं तू सही के रहिया हम एबै ने बाबू के कहिए हे देख एना एना बात कहलकै एना एना क्यों करना नहीं बुझते तऽ फोन करबै ने हम बढ़िया से हमरा तू समझा दे कहि जे दे। कहै छौ से तू बात जो बुझि ले टिकट ओके आ कए एना ओना हेतौ हम ई टिकट ओके करै छियै फोन करै छियै आ की कहै छै जे अथी बात करे के हेतौ ने तऽ वीडियो कॉल मे वीडियो कॉल मे गप कए लेबै नहि कोनो दिक्कत छै तो आब सब दिना साँझ के हम फोन करबो तू एको पैसा टेंशन नहि लिया हमरा माय गे आब दिमाग उड़ल जाइ छौ ओहि घर अंगना से हमरा या मन भरल चलि जाइ छौ धीरे धीरे नहि जेबो ने आहार बाहर घरेमे रहि जेबो ने साफ खतम भए जेबो जे 6 महीना जेबो 2 महीनामे पार भए जेबो हमरा बाहर घूरऽ दे हवा पानी लगबऽ दे कामे करबै 10 टका एतै घरमे तऽ आओर बढ़िआँ बात छै ने तोरो रोगो दबाइ करै लए नीक लत्ता कपड़ा लए अपनो लत्ता कपड़ा करब एकटा धिया पुता भेलै आबो नहि कमेबै तऽ कहिया कमेबै एते दिना तऽ ओहिना रहियै अर्दली जकाँ एकदम घुरै छियै फिरै छियै बापके कमाइ पर नहि गुदानियै आब बहू भेलै बेटा भेलै माय छै बाप छै तऽ 10 टका कमेबै ने कमबै लए कमबऽ पड़तौ ने आब एगो बूढ़ अवस्था हेतौ बाप हम कतऽसँ टका लाबी तू माय खाली तू खाली मन के स्थिर केने रहिया तू टेंशन नहि लिया मन तू कानिया खिझिया नहि तोरा एकटा बातो कहतौ एक बुझी ने मारबो करतौ एक चमेटा तू बर्दाश्त कए के रहिया हमरा सब बात कहिया हम बाबूके अपनासँ फोन कए कऽ कहब बुझली नहि गुदानतै तब हम एबै तब ओकर ठह टीक लगेबै माय गे हमरा सामनेमे तोरा एकटा कोनो बात कहैत रहै छौ हमर आत्मा झाँझर रहैत रहैए माय छी ने गे दुनियामे सब चीज भेटतै लेकिन अपन माय कोखि के नहि भेटतै गे इएह तऽ कहै छियौ बेटा रे तू रहै छली तऽ एकटा दियासो छै बापो तऽ ओहने छै हम की भाड़ा पर बो भेट जाइ छै बाप भेट जाइ छै बहिन भेट जाइ छै हर चीज भेटतै लेकिन माय सोहदर नहि भए गेलौ ओके भए गेलौ भए गेलौ हँ भए गेलौ कते पैसा लेलकै 3500 3500 कथी बुझतै जहाजे से चलि जेतै बस 2000 बसो मे लेबे करै छै आ आब रास्ता गड़बड़ छै चारि चारि दिन पहाड़ में जाके रोकि दे आ खानो पीनो नहि ने भेटऽ लगै छै से पानि नहि तो भेटऽ छलै लगै छै। प्लेन से जाय के एकदम के ले जाओ विदेश तऽ नहिए दू पैसा लगबे ने करै छै सुई जेतै आ नीक से जे हो तऽ जाइ छी जेबो न था कथी करबो हे लेकिन हे पिन्हबी कनियो कनि से हम कहि दै छी समझा कनियो के समझा बुझा ओकरो हम समझ गेलियै हमरा कतहु दुखो देतै ने तऽ हम देह लगा कऽ मारि लेबै साफे मारा पर रुपये लगा ए कोना कान गेलियै कान आओर करऽ पड़तै एगो एगो कान बहिर करऽ पड़तै तब ने चलतै अंगनामे कोना गेलियै कथी अथी लऽ ने कपड़ा और लऽ ने बैग और जेबै हम काठमांडू चलि जाइ छी चलिए जेबै कथी करबै तऽ आब आब नहि कमेबै तऽ कहिया कमेबै अखनी बाप माय छै कनि होशगर चठनगर आब एते दिना रहियै असगरुआ होशगर छै चटनगर छै असगरुआ रहियै 10 टका कमबै छलियै बाप कमबै छलै अपना गमबै छलियै आब यहाँ एलियै बौआ छै बाप माय छै तऽ आब तऽ कमबऽ पड़तै ने 10 टका बाबू प्लेनके सीट ओके कए देलकै कहलियै ले नीक से चलिए जायब जाइ तऽ आ लड़ाइ झगड़ घर पर नहि करै छी नहि, से हम हम नहि कहि दै करबै छी अहाँ नीक से जाउ हम ककरो बुढ़िया चारिटा बातो कहते ने बुढ़बा कहते ने तऽ हम बड़ सहि लेबै मारि खा कऽ रहि जेबै लेकिन अहाँ घर अंगना के टेंशन नहि लाब कतहु जाइ छियै ने बाहर यहाँ तऽ 10 टका तोरे सब खातिर कमबै दुआरे जाइ छियै तोरो आरके निचेन से रहबी ने अस्थिर से रहबी ने तऽ ओतऽ हमरा मन हम लगतै नीके से रहबै अहाँ मन लगा कऽ अहाँ रहबै काम करब एकटा गारि पड़तै आ जाइते साउस कऽ छियै तऽ फोन सहऽ करब। पड़तै, एक चमेटा मारबो करतै तऽ सहऽ तऽ पड़तै। सही लेबै तऽ आब कथी लए बजै छियै? आन जाइतो कऽ खटखट नहि नहि करू खट ने। खट नहि, समझाबऽ पड़तै ने। जेल जेबै हम से हेतै? सबके समझा कऽ तब ने जेबै। दोसर तेसर छै, दोसर तेसर खातिर करै छै। हमरा भाय भैयारी छै, एकटा बेटा एकटा पुतोह एकटा पोता भेलै। अखनी नहि छै कमबै वाला समय, अखनिये ओरिजिनल समय आयल छै। आबऽ लगब तऽ अभिषेक लए कपड़ा नेने जायब। आ जे सब हेतै सब ने एबै, खाली हमरा फोनमे मात्रे हमरा कहि दाबी छी से तऽ ओना फोनसँ गप होइते रहतै। मोबाइल हमर लेलियै? यौ लेना सब चीज याद करके लए लिअ। टिकट आर ले लिअ प्लेन के। ओतहि छै, बाबू कहलकै बुक कए देना। करि देने छै ओतहिसँ। गोर तोर लागि गेली नीकसँ। झगड़ा नहि के माय या इधर इधर ले जाइ छियौ, एको पैसा नहि टेंशन लिया। एहन के हिल मिल के रहिया नहि अंगनामे, जब देखनाहार देखते हँसनाहार हँसते। कते मानऽ पड़तै। रम खेलना गेलै ने ताहि दिनसँ झगड़ा नहि भेलै। नहि हेतै। बाबू गो बाबू। हाँ, गोहाली में चिड़ै। या न। या टाइम से खाना साना खाबऽ। क्या बजे के छौ? अखनी छै ने टाइम? हाँ, डेढ़ डेढ़ दुई, डेढ़ दुई में। ले तऽ हम जाइ छी। ले ले ले, जो जो ले। दुनू टा के राखिहे बढ़िया से। तोरा कहै छौ ने, तू एकदम नी फिकिर से। हमरा फोन में कोनो आना ओना बात सब कहबी तऽ हम एक मिनट नहि टिकबो। तोरा फोन करबो ने, तू बात बुझबी ने, घर के समाचार बुझैत रहबी ने। पैसा नीके कमा के लाबो हम, तू कने देखिए। ओकरो लिअ तऽ समझा जाउ दे नीक कने से। ओकरो समझा। जो, खूब बढ़िया से रहिया। जाउ नीक से। जा, खूब जा, हिल मिल के कने रहिया। दूर जा। माय जाइ छियौ। नहि तू धनहा करिया को पैसा नहि करबै। आ यहाँ बचा के नीक से राखबै से हम कहि दै छी। राखबै, चलि जायब नीकसँ, चलू। चलि गेलै, आब की करबै? नहीं जी, जहाज हैया उड़ि गेलै। हैया देखी गो बाबू हमर, देखी चलि गेलै हैया तुरते ओतऽ। गो गो नीकसँ जियह, नीकसँ पैसा कौड़ी कमाबिह, फोन आओर करिह नीकसँ। जा देखी चलि गेलै हैया ससरि कऽ ओतऽ। जा नीकसँ, देखी उड़ले चलि जाइ छै गो बाबू सब। चलि जेतै आब, देखी सुर कए कऽ देखी ऊपरे हैया भागल चलि जाइ छै। हैया आओर भए गेलै, एके रत्ती देखै छियै नांगरि। हे हैया देखी कतऽ ने कतऽ चलि गेलै आ हम ठामै छियै। भगवान कुछो नहि होइए हमरा बेटाके, नीके सुखेसँ आबिहे कमाए कऽ। चलि गेलै, आओर भए गेलै, चलि गेलै कतहु नहि। एके रत्ती नांगरि देखै छियै हैया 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 सेहो हैया आओर भए गेलै, आब नहि देखै छै, चलि गेलै। की करबै? जेतै नहि, बेटा धन छै, कतेक दिन रहतै? आब तऽ छातीमे लोढ़ी भिड़बऽ पड़तै, दुःख सुख सब सहबै हम, की करबै? एकटा हमर पुतोहु छै बदमाश, एकटा बातो कहतै तऽ हमरा बर्दाश्त कए कऽ रहऽ पड़तै। रहबै नहि तऽ आब बुढ़ अवस्था भेलै, कतेक हम फानैत रहब? हमरा फानने की हेतै? आब एक बेस उमेर भए गेलै आब। घरमे रहै छियै तब टेंशन, बाहरमे रहै छियै तब टेंशन। आँय, जे आदमी तीन तीन महीना चारि चारि महीनासँ एखन छै, आब कतऽ छै ओकर घर? हमरो भैया जे छै ने, ई दसमा साफ खतम भए गेलै। कोइ इज्जत पानि प्रतिष्ठा एकर नहि छै। कोन जरूरी छै ओ अपना समधिके घरपर रहैके? आब हम कतऽ ताकबै, कोन ठाँ ताकबै, कोन गाम छियै, कोन घर छियै? आ नाम तऽ रामचन्द्र कहने छै, तऽ आब रामचन्द्रा रामचन्द्रा हम सौँसे टोल। घरमे कल नहि हुअ दैए, बाहरमे रहै छियै तहू ठिना हमरा एकदमसँ इज्जत प्रतिष्ठा सब नाश कऽ। बेटी लए छियै एते एते दिन मेजबानी। कहै छियै गौ भैया, आब बूढ़ भेलही, आब कतऽ तू बौआयल फुरै छी, आब घरेमे रह। ऐं, तुरते कहै छै जे तोहर कमेलहा खाइ छियौ, हम भिन्नमे छियै, अलगमे छियै। ई अलगमे छी तऽ इज्जत प्रतिष्ठा तऽ सब एके ठिन ने छै। जाय पड़तै, आब देखऽ पड़तै। आब रुसि फुलि कऽ आयल छै, की कए कऽ आयल छै? आ रामचन्द्रके नाम पुछबै आब, कतऽ छै, नहि छै घर, की छै? हम तऽ बियाहोमे नहि रहियै, आबिए नहि सकलियै। फोनपर बात भेलै आ ओहि टाइममे भए गेलै गाड़ी हड़ताल, बियाहोमे नहि आबि सकलियै। ठीके छै, भेँटो करनाइ तऽ जरूरिए छै, जाय पड़बे करतै। नहि आ ई बूढ़ो भए कऽ एकदमसँ धिया पुता मति एकरा भए गेल छै। की कहबै आ नहि कहबै आब? आ बड़का भैया छियै दसमा, आ कहबै कुछो तऽ लगतै फानि कऽ हमरे तऽ पूछ। कतऽ हम पुछबै, की करबै, नहि करबै? के हो? ए कहलियै की की? भिनसरे बहरायल छियै घर। हमर भाय छै एकटा, ओकर नाम छियै दसना। हाँ। आ ओ हमरा से बड़का भैया छियै हम। हाँ। एही गाममे कहलकै जे कुटमैती केने छै एकटा, ओकर नाम रामचंद्र। हँ हँ हँ। ओकर घर कोई कता छै? आ हैया इएह ठाम ई देखै छियै ने। एहि कता? हँ, इएह घर छियै, देखै छियै ने बाँस जे राखल यऽ। मतलब ओहिठाम ओकर एकटा समधियो रहै छै। हँ, रहै छै। दसमा नाम छै। हँ, दसमा नाम छै। ए हमरा सब पता छै, लगमे छै से नहि। इज्जत पर पारि देने अइ। की भेलै से यौ? ओ छियै हमर भैया, बड़का भैया। अच्छा। हम रहै छियै काठमाण्डूमे, काम करै छी। हँ। ओहि टाइममे बियाह करऽ लगलै कहाँ ने, रामचंद्रके एकटा बेटा छलै, ओकरेसँ बियाह केलकै। हँ। जे हमरा भैयाके समधि, हमरो समधिये। तऽ अहूँके समधिये। तऽ ओ एलै। हँ। देख सुनि कऽ गेलै। हँ। बियाह शादी सब भए गेल छै। अच्छा। हड़ताल भए गेलै गाड़ी, हमरा आबि नहि भेल। हँ। नहि आबि भेलै तऽ केलकै जेना तेना। आइ साल भरिसँ बियाह भेला ओही ठीन छै हमर भैया। ओतै? ओतै। आब कहलियै हमर परिवार आ छै कोइ कतहु ने आब ओकरा। कोइ कतौ? कोइ कतै नहि। कहै छियै एगो जड़ेमे खोप, इहो धियापुता तोड़ै छियौ, नहि आबै छै। घरवाली नहि छै ओकरा? कोइ नहि छै, वएह टा छौड़ी छलैए। हँ, तब तऽ ठीके छै। तऽ ओ एहिठिना छै तऽ आब आब जाउ। हँ, जाइ लए तऽ जेबे करू। अहाँके की नाम भेल? हमर नाम बिसना छियै। बिसना। दुनू भाय छियै, खासे सोहदरे। अच्छा अच्छा। हँ। खासे? खासे। चलू ठीके छै, जाउ। इएह घर छै, ई बाँस वाला, बाँस ऊपरमे नहि राखल छै? हँ। पाँच सातटा। हँ हँ। वएह कहना रे, एहिठिना घर छै। हँ हँ। ओहि दने छै रास्ता, ओहि दने? नहि, रास्ता तऽ ठीके आयल छियै। रास्ता गड़बड़ा गेलियै अहाँ। ओ सोझे रास्ता जाइए, पश्चिम माथा जेबै। हमे दोसर गप पूछै छी एकटा, रहू ने, साइकिल खड़ा ने करऽ अच्छा। दिअ। खड़ा करू, जाउ जाउ। हम पुछलहुँ कि रामचंद्राके घर कोन छियै? जी, की बात? माने पुछलहुँ, देखा देबै तब ने कोनो बात। स्वयं बैठल छी, नहि देख रहल छियै? ए अहे छियै? हँ, जी जी जी, जाउ जाउ, बैठू। रहू, कनि साइड लगबा दिअ। हमरा अहाँ नहि चिन्हने हेबै, बुझलियै ने? नहि चिन्हलू। बरद दए कहने रहियै ओकरा जे कहि दियै चौक चौराहा जाइ छी, बरद बेच लेलियै, ओ बच्छे सब लाबलियै। यौ। हँ, एहि साइड बैठू। कोइ सर? एक तऽ हवा लगत ओना से। बुझि गेलियै अहाँ जे कहलियै से। हँ। हमर ओ एकटा बूढ़ रे बरद, एकटा बढ़िया रे, ओ बेच बरदके लेलियै। बात छोड़ू ने, हम गाम घरमे नहि रहै छी, बुझलियै? हमर रहै छी काठमाण्डूमे, काम करै छी, गरीब आदमी छी, कमबै छी धियो पुतो। नहि तऽ हमरो आरके कामे करि कऽ खाइ छी, कोनो चोरी तोरी नहि करै छी। हमर भाय छै एकटा, हमर नाम भेल बिसना। ए। आ हमरासँ जेठ जे छै ओकर नाम भेल दसना। ए दसन जी? दसन। ओ तऽ हमर समधि जी खासे। हँ, तऽ वएह खातिर एलियै यऽ। जब हम काठमाण्डूसँ घर एलियै हँ ने, तऽ घरमे धिया पुता कहै छै आ छै तऽ कोइ नहि भैया छी। हँ, से तऽ कोइ नहि छै बड़ी बेचारा। सनका, बुझलियै ने? हँ, नीको करै लेकिन छै ये तैयो। टिरसा, बड़ी टिरसा। बड़ी टिरसा। ब्लड यौ। प्रेशर जन्मे से अबेर से। धौ तोरी भला के, की कह, कोइ नहि छै। कहै छै एगो जड़ेमे रह, खोइहो धिया पुता तोड़ै छियौ, नहि मानै छै। से तऽ कहै छलै जे एकटा भैयारी छै, कहलकै ओकर घरे वाली छै जे बियाहे ने- कहलियै ओकरा हम समधी जी के जे यौ एना एना बात छै, तऽ कहै छै अहाँ तऽ अहीं ने ओकर भए भेलियै। हँ हँ। नमस्कार। नमस्कार। अखनी सुरता। समधी देखियौ, आब की कहबै? ए, पानि ला धिया पुता के लोटा रे। बियाहमे नहि आबि सकलहुँ, बुझलियै ने? जे दिनके बियाहके टाइम रहै कुम्हरम तुम्हरम, ओहिसँ 4 दिना पहिने। रे खटरा, पानि नहि एक लोटा। बाबू, एकटा बात बुझली? कथी भेलो? से हम अखन थारी धर गेलियौ ने कल पर, तऽ बिसना कका आयल छौ। बेचारी ओ काठमांडूमे छै तऽ ओ की करे ले? तऽ नहि आबि सकै छै, तू जाके देखी तऽ ओकरा कतऽ देखल छलै ये तऽ ई गाम? तऽ हम बैसल छौ दलान मे, देखली चौकी पर बैसल छौ। तोहाँ देखली अपना से? हम अपना आँखि से देखलियै तऽ। थारी धोय लए गेलही तब? हँ। तऽ ओकरा अंगना नहि आना चाही। अखने हम थारी धोके आबिते छियै तऽ हम तोरा कहलियौ तऽ जेबही तू देख। तऽ हमर समधिया रे छियै तऽ ओकरो न भेलै गे। तऽ हँ, भेलै तऽ जो ने तऽ बोला। भेटो करै लए नहि एलै भतीजी के, कह काका ओ लए देखना बोलै रे छी। काका जे एतियै अपना तऽ कहबे तेहन नहि करतै। केलकै जे हम बुझै छी अपनो नहि छियै ओ, हमर कहियो न भेबो न केलै है न हेतै। नहि रहितै काका तऽ एबे करतै, तू तऽ कहियो ने काका के नाम जस देली, बुझली वही ने? गोरहा खेत खातिर की की न केलकै। तब आब ओकर आ खेत खातिर तू आब ओकरा लए कऽ बैठले रहबू, बात पुरना बात। आखिर भेलै तऽ भरि नहि चल जो ठीके काका के छै भेंट तऽ कर ले एलै तऽ हम जाइ छियै एक रत्ती भेंट करबै नहि करबै से बात नहि आ हमहूँ लड़ा आबै छी चाय सब बना काका लग बुझली ना आबी काका आ नीके से बात करिया फेर काका से फाटल छी बात नहि करिया कोन जरूरी है हमरा एगो एक कट्ठा खेत ना ओ हमरा राजमे छै आ ना हम ओकरा राजमे छी वएह रहि गेलो नहि ओ ओकरा राजमे छै नहि तू छी अरे तू मोन नहि खराब कर उकटा पैसी नहि आ ओहि खेत बारे मे नहि घसियो से हम कहि देलू नीक से बात करियो नहि घसबै हम बोलौं से हमरा सिंह बढ़ल छै नहि गे ककथिया बात छै ओकरो नीक लगलै हमरो नीके भगवान के नहि ककरो नहि हम हरे न फिरे न छियै तऽ हमर के हरेतै या फिरेतै दसना रह या बिसना रह कोइ रह ये छै बिसना रे हाँ भैया गोर लाग अरे केना के एलही रे केना के तू चलि एलही देखना छलही बात रे तोरा भाई के आइ बड़ी सुरता पड़ि गेलो तोरा केना छौ तोहर धिया पुता रे आइ तोरा मन पड़ि गेलो ने भैया के ताकैत ताकैत चलि एली। जब छोड़ी के बियाह केलियै कहलियौ तोरा सबसँ बड़का दुनियामे पैसे छै रे बिसरा आँय आइ जे तू जेना एलही तेना ओही टाइममे आबिती तऽ भैयोके छाती एते चौड़ा रहितै ने रे आँय एहन एहन बात जे बाजै छी तू खेनहार बात आ फलना के चिलना लोगे तना पानी पे जियल छियै एते दिन रे आँय चरौर के गप सप मुँह में पैसा लगै नहि छौ जे हम नहि होइ छौ सएह बाजऽ लगै छी दुनिया में और धिया या पुता छै हमरा रे ऐं आइ तू ताकैत ताकैत हमरा एलही कहै छै कि धिया न पुता या गड़ चाचा कुत्ता से बात तऽ बुझै छियै एकेटा बात एकरा जे छै ने एकरा जे छै साँझके मासु खाय तऽ कहत मेजबान जमा के अपना जमा हाँ हाँ बैगन कहियौ ने सब दिन से चटनिये हाँ। छै यौ आ अथी माछ छोटका खायके मन करै छै आ ओतऽसँ जे हाफ खेलक तऽ अपना बेटी गेल दै गे फूल चोभी हँ बाबू हेले खेलै नहि छियै एहिना भट्टा भरि भरि राति गिरैत रहै छै नींद नहि की हुअ सब दै। गिरै? कदमा गाछी तरमे तऽ ओहिना हैत ए से बात से बात अनचोकमे कहीं खसल अहाँ जेना नहि आयल छै ने उ उड़ान कसो बुझबै की गिरलै या अखनी तहिना भए गेल हमरा हम की कहब? हँ तऽ सएह फेर समधियो कहै छै कहलियै कतऽ जेबै आब सहीमे एते खाइ छी ओकर बात एते खाइ छी कते खाइ छी एते खाइ छी आ रातिके कए दिन खेबो नहि करै छी वएह खेनाइ ओकरा नीक नीक की ने यौ जे छै समधी? ने, सब खेल खा कऽ बैठ गेल छियै आइ तोरा भैया भेलो आ भतीजी भेलो अरे हमरा आरके नहि बुझै छै दुनिआके तू ने कहियो हमरा लेल भेलही आ न हेबही की कहबो तोरा आरके आओर छै धिया पुता हमरा फेरसँ बियाह या शादी करऽ पड़तै रे कहियो ने दसना जेतौ बिसना तोरा लए रौ कहै छी बहुरिया खातिर तोहर बहुरिया तऽ की की केलको हमरा जे हम बुझै छी यौ समझी अहाँ जे छियै ने अहाँके कहै छी चलि जाइ लए रातिके खाउ दिनके खाउ तीन बेर खाउ अहाँ जते मन होइए तते खाउ अहाँ टेंशन कथी लए लै छी हट, तना तना नहि बाजू अहाँ हमारा भाय सब एबे केले है यार हैं? अहाँ जे एना भगबै पाछू नहि अहाँके हम कुछ कहै छी तऽ हमरा कहू नहि तऽ हम की कहै छी अहाँके चलि जा आ जैसे खोलि कऽ कहै छियै तऽ कहू हम चलि जाइ हमर भाय एलै ओकरा रहऽ दियौ चारि दिना खेतै पीतै छौड़ा काठमाण्डूमे रहै छै बरू अहाँके कोनो इज्जत प्रतिष्ठा पड़ैए तऽ ओहिके लेल हम जा रहल छी कन्हा दिना ओहो रहतै एहिठिना खेतै पीतै देखतै सुनतै बात से नहि छै आ ओकरा लगे वाला बात तऽ नहि कहली नहि यौ आब की कहबै, अहाँके भाइये जइए कहैए तऽ। यौ ओकरा- जे चटनमा छै तऽ ई छै ओ जे अहाँके कहलहुँ आइ तक अहाँके जमाए कहला आइ तक अहाँके बेटी कहला आइ तक ओकरा ई पुछियौ जब जेबही आब एहिठामसँ हम हजूर हे हम नहि कह सकबै ओकर बेटी छै जमाए छै ओकरो घर भेलै ई मन हेतै तऽ से अपने डायरेक्टे दुनू भाइमे गप कए सकै छै एक बेर पूछि लिअ की कहैया से सब बात होइ छै कर कुटुम्ब लए की कहै छै हमर बहुरिया तोरा एना तऽ ओना तऽ फलना तऽ चिलना यौ जे कहबे करै छियै चलि जो खाय पियैमे अहाँ जे हम की खेलू है आ की नहि खाइ छी आ की नहि कए दै छी आइ एबे केलै छौड़ा आ ओ रहतै चारि दिन दस दिन आठ दिन ओहो देख लेतै समझ लेतै बात तब ने भेलै बात अहाँके प्रतिष्ठा पर पड़ैया तऽ हम नहि जाइ छी आ ओ छौड़ा रहतै 4 दिना खेतै हम चलि जेबै तऽ ओहो के तऽ रहनाइ फर्जे छै भतीजी छियै आब केना कऽ कहबै अहाँ चलि नहि जाउ जब मुँह फोड़ि कऽ कहै छियै अहाँके तऽ हम की करियै हमरा आरके नहि छियै मरद कोनो चीज भगवान हमरा कमी देने छै यौ ताना न साहेब मर्दाना अखनियो चाहबै तऽ हम बहुत कुछ कए सकै छी लेकिन करबै की तरमे पड़ि गेल छियै। कहू तऽ ओहिना एलियै हम ताकै लए ए काल्हि एबे केलियै आइ ताकने फुरै छियै कहलकै एना एना बात तब हम जाकऽ एलियै पूछैत पूछैत एलियै एहन रौद। अच्छा भोजन भेल अहाँके समधी? हँ हँ भए गेलै भोजन बहुत बढ़िआँ भए गेलै। अहाँ जे कहै छियै भोजन आइ तऽ बुझियौ बेसिए खेलियै कनि ओहि बतसँ कोनो आन तरह नहि। इहो जे समधी आयल है ने एखन लोभ है दुनिया पतन छै यौ एकर बहुरिया छै कनि खराब देना हेतै अहाँ ओम्हरो कनि काल चलू तऽ जा ने अहाँ भोजन कए लिअ ताकि पहिले। ने लाबू आ तकर बाद जे छै भैया जियौ ने सबटा हमरे कपार खाइ लए कतौ बिना टेंशन के नहि जियऽ दे की कहब ओहि खातिर हम ओतऽसँ चलि एलियै एतऽ 6 महीना साल भरि रहबै सब चीज बिसरा जेतै सब कुछ तैयार भए ओकरा रहऽ देतै ओकर जनी जाते छै खुरपाती ओ जतऽ जतऽ हम भेल फुरबै ततऽ ततऽ ओ दुनियामे लोकके ताकने फुरतै हमरा ताकने छै। आब हम फेर दसमा जन्म रे बिसना आब कतऽ तू ताकै छी ओतेक। जय भगवान जय भगवान। सुतल छी घुरै छी कते बाबू गौ आओ कते घुरै छी ए भगवान साँझ पड़ि गेलो माथा डूबल जाइ छौ। जब पड़ि गेलै काका कहै छलै बिसना काका से तू गाम जेबही? हँ कहने छलियै तऽ गाम जेबही? गाम जेबै ओहूठिना ओकर धिया पुता छै आ ओहो छौड़ा चलि एलै एतै अते माने कोन जल्दी जानै भए गेलै खेती तू खोला। चलि जेबही? आखिर भए छियै गे आब ओ एलै तऽ केना कऽ ओकरे कहबै चलि जो। नहि दुनू एहिठिना गोरे नीक रहै छी नीकू तऽ पकड़ाइ छलै तऽ हमहूँ खाइ छलियै आ 2-4 दिना ओहो छौड़ा खेतै तब ने तऽ हम कहतै कहाँ सब कहै छी काका के चलि जेबै हम कहै छी कक्को रहतै तूहो रह। नहि दुनू गोरे केना कऽ फेर ओकर धिया पुता सगरे छै ने ओहिठिना हँ, ओ बात छै। माल जाल छै आ गोहाली सुने रहतै। तऽ तू जेबही तऽ? हमे चलि जेबू ओ कहलियौ कि हँ बिसना नहि छौ अखन कोनो गेलो है अंगनामे छै तऽ छोड़ दही ओकरे वाला साइकिल हम लए लै छियै बुझली हँ ओना तऽ नहि लड़ा सकबै आब हँ तऽ नहि तऽ काका ओ टाबर बेटा रहतै ने हँ। 4-5 दिना जते दिना रहै 4-5 दिना नहि 4-5 महीना से ऊपर के बात हेतौ। 10 साल रह आ कि जिंदगिए भरि रह हमरा ओहिसँ कुछो नहि छै। कमबै खातिर छोड़ा काठमांडू में 10 चाउरो गहुमो कीन कऽ खा पड़ै छै। हँ आ एहिठिना 10 दिन जब ओ खेतै ने तऽ तोहर तऽ देखै छी जैसा कोनो चीज के कमिए नहि छै तऽ हमरा आबै के मौका नहि भेटतै आ झौड़ा के यदि जाइयो के मन है हँ तऽ एक दिन खातिर से मेजमाने के कहे घड़ी पर बैठा लेतै ना, आ ना ना जेतै जेतै। से। आ उ नहि आबै वाला हेतै ने ओने से हँ। तऽ ताबे धोती तोती हमहूँ खींचने रहबै। हँ हम ही चलि एबै 10 दिना फेर तऽ देख मेजबान तऽ अखनी नहि ने छौ आब एतौ तऽ ने ये तऽ यही 2 दिन में कहने रहो नहीं जेबै। कहना रे 2 दिन में तऽ काम हेतै जतऽ जल्दिए चलि जेतै नहि हेतै तऽ 2 दिन और लेट से तऽ रहबे करतै। नहीं बड़ी ठकुआ दुनू बाबू गप केने रहे चलि आबै छौ बुझली भैया बुझलियै साँझ पढ़ल जाइ छै। हँ आ तोरा की कहबो आब खोलि कऽ कहबो एहिठिना तऽ भेटै छै खाय पियै लए। हँ आ छौड़ा तऽ साफे मरा गेल छै बिसना टूटि नहि गेल छै। से कह दस आ 1 महीना 10 दिन खेतै तऽ जुटि नहि जेतै छौड़ा आ ओकरा तऽ धियो पुता छै बेसी दिन उ रहतौ नहि टिकतौ नहि। आ ई बुझी ने ई पहुँचलौ या हम हाजिर एक सेकेंड गैप नहि दिअ सकबो। एकटा जेतै एकटा रहबे रहबे करतै कोनो हारो भर नहि करतू। आ छौड़ा छै एखन कहतै ओकरा तऽ आब नहि छै की कहै छै तू ही ने बियाहोमे बेटी नहि छी। ने एलै काका आब आ हमरा बियाह छै हे तऽ तोहर रहबै। केहन भेल ओकरा तऽ बहुओ बेटी छै हमरा तऽ कोइ नहि छै। हम तऽ एहिठिना आबै छियै तऽ समधिक अनमनामे रहै छियै कखनो समधिनो से एक चोखरि लड़ि लेलहुँ कनि मजा नहि बात बुझै हँ तऽ ओ बुझाइ हमरा छै। रहल जेतै ओहिठिना हम तऽ फेर भागि कहिए तऽ तोरा के कहै छौ नहि आबै लए आबिह तू ओकरे तोरा खातिर खातिर तऽ ई चारू दरबार खुलल छै हमरा। समधिने खातिर आब की करबै अखनी तऽ बहुत बात छै हम जेबौ तऽ हम झोरा ने आबै छी तू ओहिना केना जेबही? बाप रे बाबो गइए जाय के रे। कनिया। हाँ पापा। कतऽ जाइ छै झोरा तोरा लगे? बाबू गाम जाइ छै ने, काका एलै तऽ आब बाबू के चल जाइ छै गाम। गाम जाइ छै बाबू? हाँ। कथी लए जाइ छै? काका एलै ने विश्वनाथ काका। हाँ। तऽ कहै छै कि जे आब बियाहोमे नहि आयल रहै, तऽ कहै छै एतै रहतै काका तऽ आब 10 हमरा 15 दिन। कहबो नहि केलकै, चलि जाइत रहलै। आ हाँ तऽ बाबू जाइ छै तऽ ओकरो भेंट घाट करि देतै। चलि गेलै कि छेबे करै? छेबे करै। दुआरि पर? हाँ। ले बाबू झोरा। ले ले ला जाइ छियै। हमर समधी यौ। हँ। चलि गेलियै? अरे एहिमे अथी छौ, खजुरिया छौ। हँ तऽ नहीं कुछो नहि छै। की भेल? अभी चलि देलियै? जा फटतै नहि यौ। हे रहितियै दुनू भाइ कनि दिन तऽ। आरो तोरी कहै हो अहाँके बुझिया हमरा बुझे नहि छै समझी से कहू तऽ। नहि, से तऽ दू अहाँ दू बड़ी- भाइ जाइ छै ने बैठ कऽ दादा करब तोड़बै। जना रहियै ने अहाँ? हँ। तऽ अहाँ रहियै तऽ अहाँ तऽ जुटि गेलियै। हँ। बाबू ले अहाँ तऽ हम जुटि जाइ गेलियै, छियै, अहाँके- जाउ निकल। अहाँके भाइयो नीक से जियो। एगो टूटल। हँ। लेबर तेबर में काम करिया? अब कथी में करे छै कहाँ न बड़का बड़का छत पर बुझा चढ़ि कऽ गेलै, तब रंग टूटल। तंग औसै छै घर में। तब रग टूटि गेल छै ओकर। हँ। अच्छा 10 दिन अहूँ रहि जैतियै ने तऽ धान जे कमबै वाला रहै तऽ दुनू भाइ रहितियै तुरन्ते भए जेतै। आब तऽ की कहब समझी अहाँके, हमरा तऽ आब की कहबै छौड़ा तऽ जपाल भए गेलै ई बिसना जे एलै ने, कोनो फरक न पड़तै। धीरे धीरे जब प्यार मोहब्बत आदमी के बढ़े छै ने। अहाँके? हँ, की कहब, नहि, मानले घुस कहि नहि। कऽ मन नहि कहै। हाँ। अते दिन आब की कहब, अते दिन जे है के घरवाली है ने हमर सब दुनिया पाछुए से देखै छलियै सब दिना दू हाथ घोघ तानने छै। आब तू संस्कार के लोग छै। आ आइ जे कनि घोघ खुगले तऽ हम अपने जा रहल छी, की कहब। रहि ने जाउ तऽ। केना के हेतै रहल? दुनू भाइ रहितियै ने, हँ। ओहो 10 कठवा कमा लेतियै, ओहो कमा लेतियै, तकर बाद दुनू भाइ मे से एक भाइ चलि जेतियै। बात से नहि छै, हँ। हमरा जकाँ देखनु कुछ छौड़ा नहि छै। नहि, जेहन से- हम छियै ने, नहि। हेन सब। ओकर मोचकारी जे अहाँके उजर हँ, हँ, बात तऽ वही। अहाँके कनि आँखि ताँखि धसल। अखन जे समधिन देख जाय ने हमरा, अहाँ घुसकऽ नहि दे। नहि घुसकऽ देतै हकर बिकर कान। तऽ अन्हार भए जायत, जेबै? जे पर दै ने ओहो छौड़ा केहन गरार जकाँ धए लेलकै, आब ओ जे खेतै पीतै तऽ ओहो जेतै। तऽ से तऽ एक दाइ जे 10 दिन रहि जायत ने, हँ। कथी नाम छी? बिसना, बिसन समधी। बिसना। बिसना समधी। हँ, तऽ अहाँके बिसन ओ समधी। ए 10 दिन जे रहि जायत ने, हँ। तऽ दोहरा के जे ओ नाम लै। नहि लेतै। अच्छा तऽ जते जल्दी हुए ने, दोहरा के जे ओ नाम ले ने जे एको आधो घंटा खातिर हम जाइ छियै। नहि जेतै। तऽ फेर कथी ले? तऽ तऽ- एतै से हमर पुतोह जेतै, अहाँके बेटी, ओहो रक्षाबंधन में भेंट तेंट करे ला, हँ। तबे नहि तऽ ओ नाम नहि लेतै ने तऽ हम एहि दोगमे चलि अबै फेर। आ नहि यदि अहूँ से बेसी हेतै ओ, हँ। बुझलियै ने नहि बात? समधिन लए नहि जाय देबै ओकरा। से नहि कहै छी हम। छौड़ा छै खराब। अहाँ से जे बेसी हेतै ओ, हँ। तब तऽ कोनो बात अहाँ नहि। कहि देबै ओकरा बिसना के जे लए गेलो भैया साइकिल दसना। साइकिल से जाइ छै? हँ। तऽ लिअ जाउ। अथी जा गे फूल सब ही। हाँ। एने या ने जाइते तऽ छियै आब। कथी? कहलियौ की? हाँ। आ ई फेर जे बिसना चलि जेतै ने, हाँ। तऽ हम फेर तऽ एबे करबो। हाँ। तऽ ई लाठी भारी लगैया बुझलिही, घरो पर एकटा छिप कऽ बाँस के बनेने छी, एकरा एहिठाम राखि दही। आगो बाबू तोरा एते मोट के ई साइकिल छौ, एते भारी जे साइकिल छौ, तू ओकरा ले सक ले जाबी, आ ई लाठी नहि तोरा ले जा। साइकिल तऽ चलि जेतै, चढ़ि कऽ ने जेबै, ओकरा उठबै नहि ने पड़तै, ई कतऽ हम राखबै? ए ले ठीके छै, राखि दे। ठीके छै। हे छौड़ा के दीहे खाय लए, टूटि गेल छै छौड़ा। तऽ हम ओना भाषा जोड़िए तोहर बाप के की जाइ छौ गे? खिया पिया के जे रहतै रहतै, नहि रहतै तऽ जकर गेलै तऽ रामचंद्रा के ने जेतै, तोहर की जाइ? हाँ ठीक छै, ओकरे जाइ छै। जो जेबो तो हम। हाँ जो। जो हम जाइ छियौ, लड़ाइ झगड़ नहि करियह बिसना के। ओकरा से हम कभी लड़ाइ झगड़ा करबो, तोरा विश्वास होइ छौ? नहि से कहै छियौ। ठीके छै, जो। फोन करि लै छै, गाड़ी पकड़लकै कि नहि पकड़लकै, लगतै कि नहि। हेलो, केना छियै? ठीके छै, अहाँ ठीक छियै ने? आ एबै कहिया? ए, तऽ आइ गाड़ी पकड़बै अहाँ साँझके? तऽ अखनी कामेमे छियै से? हँ कामे पर छियै से कहैके मतलब माय आरके केना यऽ बाबू आरके केना छै बुढ़वा केना छै बाबू ठीके छै बौओ ठीके छै हँ बाबू आइ चलि गेलै ठीक है अहूँ चलि आयब साँझके गाड़ी पकड़ि कऽ माय आरके ठीके यऽ सब यऽ माय आरके ठीके यऽ गेल यऽ बाध गेल यऽ नहि यऽ अङ्गनामे हमहीँ टा छियै बौआ माय अहाँके आ बौआ सुतल छै घरमे सुतल छै नीक छै ने अहाँ बजैए नीकसँ बौआके मोन खराब भए गेलै बहुते दुबरा गेलै सुतल छै दबाइ लाबि कऽ देने रहै दिना केना के मोन खराब भेलै की खेलियै कतऽ गेलियै रोड बसात मे अहाँके कनर होमे गेला धिया पुता छोट छै अहाँ बुझै छियै केना बात कहाँ कुछो खेने रहियै ओहि दिना धिया पुता सब गाम टोलके लताम तोड़ने रहै ने तऽ वएह लताम खा लेलियै ने तऽ कनि मन खराब भए गेल बाप रे बाप कते समझेबै लताम से ने सर्दिया चीज कुछो नहि छै अरे कोइ ने छियै हमरे घर मालिक के फोन केना छै गपो नहि करबै ने हमरा काम करै छियै बाप रे लताम के कहलक खाय लए देल ओकरा से बात कहू तऽ ओ नहि खेलकै हमही खेना छलियै आइ खेलियै तऽ अहाँके दूध ओ नहि पियै छै तऽ ओकरा नहि सर्दी लागतै सबटा छोड़ि कऽ सुड़ैर कऽ पी लेने हेतै ए रह ने रह ने काम करै छियै तऽ ओना बाप रे अहाँके एको मिनटके छुट्टी नहि यऽ हमरासँ बात करै लिअ अरे नहि साइड पर छियै अहाँके साँझमे फोन केना चाही ने साँझमे यहाँ से गप करै छियै कते बढ़िआँ से गप करै छियै कोइ डिस्टर्ब करै छै साइड पर छियै काम कए रहल छियै कोइ कहै छै ई डिब्बा पकड़ा दे कोइ कहै छै रंग के कनि मिला दे ठीके छै जाउ कामे करू अहाँके साँझके फोन करबै तऽ अहाँके साँझके कहबै हमर देह हाथ दुखाइ छै तब बात नहि करबै अखनी फोन करबै तऽ अहाँ कहबै साइड पर छी लिअ जाउ जे करैके मन करू तऽ 90,000 90,000 कमा लेलियै तऽ बुढ़वा बुढ़िया के नहि कहबै माय बाबू के नहि कहबै अपने कमेलकै हँ हँ तऽ इएह अभी ने 90,000 से दए देब माये बापके हमरा नहि देब हँ ठीके छै ने तऽ हम राखबै तऽ अखन बौआके मन खराब भेलै तऽ टोल पर गेल रहै बुढ़बा पैसा मांगे लए रहै छै तैयो भी ने बुढ़िया दिअ दै छै बुढ़बाके से बुझै छी अहाँ अहाँके कहबै तऽ कहबै हमर माय बापके खिधासे करै छै तर घरमे जे रहै छै से ने बुझतै अहाँ नहि ने बुझबै आब नहि ने पियै छियै कि ओतऽ जाकऽ पियै छी अहाँ मैं ने 10,000 टका भेज देने छलियै अहाँ अथी जेना केहन गामसँ धनी घरके सेठ घरके बेटी रह देखी सुनै छियै केहन मलखैन छै मर्राइन नहाइत बैठल छै कनि एना सुनि तऽ लिअ मायके मर्राइनो बात। ने बैठै छै मर्राइनो भरि टोल मना बैठै छै कोइ हैं बैठै छै कोइ एहन मर्राइनो भए कऽ अखन एक बेर तऽ अहाँ सुनि लियौ ई सोलहो सिंगार बत्तीसो अभरण सुनू कए ने कऽ ओकर बैठ गेल बात छी अहाँके माय एखन की की हैं? बजैए से अहाँ कान से सुनू अहाँ तऽ एखन बाहरमे छियै ने कहै छियै जे हमही झगड़ा करै छियै अंगनामे अहाँ से अखनी बात करै छियै से देखै छियै कते जोर से बजैए अहाँके माय कोनो खराब बजै छियै हम कोनो खराब नहि माय बजै फेर छियै हम। माय अछि 10,000 टका पठा देलियै हमरा पठा देलियै 10,000 टका झूठ बोले अहाँ झूठ बजै छियै ने हमरा सँ 10,000 टका पठा देलियै बच्चा के ला मोन हम गप करबै ला न कहियो हम जहिया से हमर बेटा गेलै या ढुकले बैसी के जहाज में 10,000 टका के पठेलको? नहि देलकै 10,000 पठेलको की करली? कहियो न हमरा बात करऽ दै छै ई कहियो न नहि करो बात 10,000 टका जे पठेलको तऽ की करली की केलिए तोही गार्जियन छी हैं गार्जियन हमर बच्चा के मन खराब भेलै देलियै टका निकालि कऽ तोर तोर बाप बच्चा देलकौ खून बान्हि कऽ बान्हि कऽ राखने रहै छी तोर सा उ देलकौ दसना आनि कऽ देलकौ हमर से आदल कर लड़का तोर से आदल ना बेस गुस्सी तुरंत कैप्चर कर लेली तऽ करबै ना बेटा जन्मे रहिए पोसने रहिए तब बाहर पठेलिए तब 10,000 फुट में बान्हलिए हाँ, तू एहन तो बेटा जन्मै छै और लोग बेटा जन्मे नै छै और लोग के बेटा पुतोह छै छौ बाप के छौ छौ दसना के बेटा छौ नहि तऽ बेटी नहि छै एहन सुन्दर बेटी बेटा लए कऽ के छै के छै बेटा लए कऽ बेटा लए कऽ 10,000 टका फुट में देलकै तऽ बान्हने रहिए एना कऽ से होइ छै बेटा लए कऽ 10,000 छेबे ने केलै 10,000 अखनी तुरंते राम कखनी छै ठीक एक टका नहि देबौ कथी छै नहि देबी कथी छै नहि देबी तोहर बेटा छौ हमर के छी कह हमर बेटा छी पहिले हमर घर उड़ा तब तोहर बेटा तोही जानमे न रही नहि जानमे जे एकर मतलब हैं? ऊपर से लाभ न रही गे हाँ लाभ न रही ऊपर से नहीं लाभ न रही एकर मतलब पैसा ला 10,000 टका 10,000 2,000 टका राख ले 8,000 टका ला 4 आना नहीं भेटतो 4 आना नहीं बेसी कहलन 10,000 टका ला तो उ बेसी आ औरी नहि 2,000 टका नहीं देबो नहीं देबो 2,000 टका वो पैसा 4 आना तोरो नहीं मिलतो कथी ले नहीं मिलते कथी ले कथी ले हमर बेटा भुखले रहता है हैं आ हम बुढ़वा हमर बेटा बुढ़िया चाव चाव खाइ छै लीची जूस या फ्रूटी पिए छै से कता छियते कतऽ से तऽ दै छै ने बुढ़वा लग हम दै छियै ने लाबि कऽ कथी ले जाय छै कथी नाम कते एकर मन कते सन हमरा खटर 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 सिखबै छी गुल खेलै छै अंगना आ मे तू गुल खेलै छी अंगना में बैठ के पैसा हमरा कच्चा कूद लेली से बुझै छी तब तब तोर बाप के कमेलहा हैं हमर बाप के नहि कमेलहा ओकरा तक हम फोन फेर करबै तऽ देखा बाद में की करतै हमर छेड़ के तोहर हेतौ जिंदगियो में बाप फटाफट कमेलहा पैसा छलो तोहर बाप दंडरो कमा के दंडरो दंडरो तोहर बाप हमर बाप ने तोहर बाप दन रह तोहर दन बाप तोहर बाप हैं? बेसी बुझै छी तोहर बाप दन रह मारे मारे छै पैसा लगा चाकू लगा रात नहि देख खेलै छै ताला लगल रह नहि, पुतौ नहि तू रह माथा दे दै छौ हमहूँ तोरा कहने छौ हाँ। सास सास से कर नहि ठीक नहि ठीक नहि आँखि निकालि लेबो आँखि निकाल ले छै या 10,000 टका पर आँखि गड़ि गेल छै ई तऽ गड़ै गड़ि गेल छै एहन भीड़ से मरसिया कमबै छै खून पसीना कोन सिया? आइ गड़तै छै आइ आइ तू एले तऽ तोहर सिया आ हमर कोइ न के सब खेला कते टका हम पोसलियै पाललियै बहार गेल तब ने 10,000 गन लिअ हजरिया, खूट मे। ओहिना अते दिना नहि रहत इतना बेटा नहि कमबैत रह दे रह कहि के जो रे बाबा कमे खराब का आ हम ओकरा हाँ। सिखेलियै पढ़ेलियै ओकरा समझेलियै कमबै रहे 2 टका तऽ तोहर 10,000 तू तोहर तू भए गेलौ। सिखेली पढ़ेली तोही जानमे न रही हैं 10,000 तोहर भए जानमे गेलौ। जानमे के माथे से दसना से जानमे कान न रही कहे लाबे दस हजार से? कहे लाबे दस हजार में तू लाबे रे ओकर बाप लसँ हम कहाँ लाबे कहै री। छी? हम कहै कथी खरीद के राखने रही गे? कथी अरज के तू राखने की रही? अरज के रखने रही आ भरजी न तू लोग आजल हम पप्पा जमीनी जमाना छी अर्जिन तू आ बड़ बुझाइ छै या। कत अर्जामे ने तोरा मलकान के गाल बीच भात में भात भाइ, हैं मलकान खते ओतऽ, गौ न बाबू तू केहन गौ केहन जहिया से हमरा घर गेलो तहिया से गौ बाबू गौ सुख संपन्न नहि ककरो कोनो परिवार के खा दै छौ ई की जन तू की आबि गेल हमरा तू घर तू ककरो न हारे से सुखी से एलै हमरा घर तू बुझली ना जहिया से हमरा घर एल तहिया से ककरो न चैन रहा देलकै ककरो न चैन रहा देलकै लटिनिया बुढ़िया से तोर खेल हम बुझल छी बुझली ना तू की छी हैं लड़ाई के जड़ की लड़ाई के जड़ जानबे करना हमरा की देलको बारी भरा आदमी लड़ाई के जड़ कह तो भाई सोचा ना कर हम तो ठीक कर दो तोरो हम ठीक कए देबो सन नहीं तोरो कर सन नहि कर आइ कते कते गुरारे छै आइ कते कते गुरारे छै 10,000 गिर लेते 10,000 10,000 गए 10,000 बेटा ना तू की की दासा खेले हमर बेटा खेले नहीं तू दासा खेले बेटा। आप ला कले जा के छिपाटी गए हम कले जा की कहला से कतू बुझ ले तू बेसी बुझै ए छोरा और कुछ लबर चोरा लबरा चिन्हना जाना बैठा आइल बैठा लबर लबर लटिनिया लबर ना सच घर पूरे ना लबर सटका हमरा अंगना से निकाल दे हमरा के चिन्है छी हमरा के चिन्है छी हमरा चिन्है छी ने तू लबर लबर करे ले हमरा अंगना हमरा लबर चिन्है छी ई एक नंबर के खतुरनी एकर एक चिन्है नंबर छी। नहीं राखै छै नहीं हम नहीं राखै छै एकरा पाँच नंबर का बाप रे नहीं, कहिया नहीं, कतऽ से हे पाँच के नंबर कना के के छियो ई कना के रहै छी गे ए बैठन तू हमरा अंगना से निकाल दे दी के निकल हमरा अंगना से तोहर अंगना हां तोहर अंगना छियो देख तोहर छियो ए देखी तना पागल तोहर केना अंगना बाजै छी पागल अरे तू छी तू छी पागल हमरा कहै छै लबर सटका ई नहि छै लबर सटकी लबर लबर ले लबर बकरी नहाइत करे ले छियै के फुलचबही के आ के छियै देखो हमर ई कहियो खतुरनी मनुष्य। साउस ए सास निकाल ना हमरा चिन्है छी हमरा हम दसना के भाय बीसना छियै गे हाँ। हमरा किया चिन्है छी ई हैं भतीजी छियै हमर जे 5 5 साल ओगरे छै तब तरी खानदान भक्त हूं कोनो ओगरे बेमारी तोरे काटै छौ बेमारी एको छौड़ी के कॉल नहि हुआ दै छै कहीं हमर खतुरनी बाप के छै। नाम खबरदार जो कोन बाप के नाम हम से नहीं एकटा सर तऽ बैठ साइड लगो गेलो चाट का तू एली चाटे तोरा छोड़ दही मुड़ी खीरा जकाँ कहियो न पर है कोइ छौड़ा ओइ नगर में तोरा कतौ न झोल लगै छौ ओही कतौ ने झोल भेड़ा लगै छौ। भेड़ी सब बापू जेबै एहिठिना रहबै हमर गन्ना भतीजी छै छै हमे हमर बाप के गन्ना चाहते कि गन्ना छै बुझली ना एको रति पाछू नहि कर। देखी। भिड़ल रह ए निकाल न तू हमरा अंगना से कथी ओ हमरा अंगना से ए, निकल निकाल न पानि चुबै ल पानि चुबै निकल न तू हमरा अंगना से छोड़ न पाही हम काका तू चुप दसना नहि छियै जे भागि जेतै शान्ति आ की कहबै छी मौगी मौगी हाँ, नहि छियै तऽ मरद छियै काका, हम। तू चुप रह के रास्ता हम असगरे फरिया लेबै तोरा सब दुनू असगरे। बेटी हम फरिया लेबै। की कहबै छी हमरा काका से पकड़ दे उठा के हमर पटक काका ने दही से के तोड़ ताड़ ने दही देखो हमरा जे कहली कहली और काका से से बाल न तोर मुंह पकड़ मोच कुत्ता खिया देबो सब कहै छै कि गर्दन में गमछा लगा घिसिया के निकालि देबो। हमरा हमरा काका के तोहर बकरी चोर खा लेबो बैठा कोन मालिक छौ उ गे नरहा मालिक छौ मालिक के घर के हम तू कोन छी के दूध के नरहा दुहा छौ, नरहा मालिक छौ हमर। तू कोन दूध के ए, दुहा छी से बता सबको तोहर हमरा ले हैं छोड़ ए? दे पारी एकेटा अंगुरी में तऽ झुला के फेंकतो तऽ कोनो ठीक पता नहि लगतो उ- उ तोरा दसना हमर भैया रही बिसना तू कहियो भूल में ना बुझ विश्वनाथ भूलिया के। जे हमर ससुर तोहर पहुँच उठा लेतौ देबो एबरी दे। हमरा हाथ में छै सही बात किछो छियै तऽ हमरे छियै तोहर नहि हेतौ कहियो। हमर ससुर हमर नहि भए के तोहर हेतौ ओ तऽ भगवान दिमाग दम तोहर दिमाग दम छै हमरा दिमाग नहि तोरे दिमाग लए कऽ लड़ै 10,000 छियै। टका तोरे दिमाग लए कऽ जेठा राजपाट चलबै छियै 10,000 टका हमरा पठेल पर फैंस ले है, सुन बड़ा, ओकर ससुर टोले टोल बौआल पड़ि जाओ बच्चा के मन खराब छै दस केना ई गे? संपत्ति खेनहार मोछ तऽ हमर केहन काम करतै से देखिए हमर चोट भए गेली गे केना के पोता मोर छौ केना के खून एकर नहि कान गई सरहिया ला की कानै छी तू पता से कोन भैंस के आगू बीन बजे भी तऽ भैंस की करतौ बेटा बेटी ने पोता से कोन फरन पड़तै हमरा हमर घर वाला पागल तोरा छै बेटा से कोन फरन पड़ि गेलै ओ हमर बेटा से तऽ फरन तते पड़ै छै पड़ि ओकरा जे गेलै? बाप रे छौक छौक के खाइ छै तऽ अखनी पड़ै। अखनी बुढ़बा के बुझ जा ना तऽ तोर जीभ पकड़ के ताला से तोरा खून में जे पैसा बान्हल छै एको रत्ती ने जीभ पकड़ के तलाशतै। सर निकालि लेतौ आब आब दे कनि पापा खूट में पैसा 10,000 बान्ह छाती खर कियो फटे छौ 10,000 में आब दे कनि बुढ़बा के आब दही ना तब तोरा देखा आब दही बाबू काहे तू चुपचाप तू मुंह के बंद केलर ताला लगन रहू अहाँ की समझी हम फेर से कहै छी अहाँ हमर समझिन छी हम अहाँके समझ दुआर पर चल जाइत रहू अहाँ चुप करू स्विच ऑफ जल्दी करू दुआर पर निकलू अहाँ। मेजबान के वैल्यू करे छै क्या की हेतै छै ए, एहने मेजबान के एहने वैल्यू सब। करतै। काका छै हमर काका ए, इएह मेजबान के बाप वैल्यू से बढ़ि करतै। के छै हमर काका हमर काका हमरा कनिया टा से छोड़ा के रखल लेना छै बुझलियै हमरा हमरा के बाप के समझी जे कहली ने से कहली के रखना छै। अभी तक बुझि नहि छौ। कथी के फसगत छी मेजबान है छै 1 घंटा के लागी 6 महीना ए, कथी के फसगत छी ए बाबा लग दिन हमर काका आयल तखनी से कते झगड़ा करे छै बच्चा के लए के बाप रे समझी की कह देखी अयो नहि आयल जे खून कए देत एहन बदमाश के केना के पालि के रखने छी अहाँ केना के बजाय एकरा हुआ से बंद कर हमरा कह जे लबर सटका हैं ए बच्चा के दिखा दे ना बुढ़वा बौआ जो 10,000 बुढ़वा समधी रे। देलकै या तऽ ओकरा किछो किछो कहै छली तऽ छह दै छली ओ नहि कहै छली एकरा जे कथी हमरा हमरा समझी हमरा एक साल भेलै बियाह हम समझी हेबै कहियो एक साल भेलै बियाह के से एलै तऽ आब ओकरा द्वार पर बैठ तोरा रोहन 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 कर दियौ। रोहन नहि दै छौ रोहन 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 नहि दै छौ आब एके बेर ओहन कर नहि ने करियौ बुझै नहि छियै चौआइ गर्दने तोड़ि देलकै इएह सब छै इएह सब एक तऽ बेचारा कहियो एल नहि छै द्वार पर आइ कहिया पर से एलै या? तैयो अपना घर के बात छियै समझी हम नहि बजबै कतौ यौ कहू तऽ दिमाग खराब कए के छोड़ि देलकै कहाँ ना बच्चा के तबियत खराब छै हौ 10,000 टका भेज देने छै हमर जमाइ अहाँके बेटा यौ ओ राखने यऽ आ नहि दै छै वही अहाँ केना के बुझै छी फोन पर गप होइ जेना एखन हम नहि आयल तऽ उठा पटक कए कऽ खून खोरामे उठियै ओ तऽ भाग भेलै जे बुढ़वा नहि छै ब्लड प्रेशर यौ वहाँ वहाँ भैया के खसि पड़ल नहि खसि पड़ल चुप भए गेल नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।